नमस्कार, हमर नाम गुंजन श्री अइ। आइ अपने सब गोटे के स्वागत करै छी देसिल बयना हैदराबादक मिथिला विभूति पर्व समारोहमे। जेनाकि अपने सब देखैत रहलहुँ हेँ आ अपन अपन सहयोग सब बनबैत रहलहुँ हेँ हमरा सभक संग। तऽ विगत लगभग 10 सालसँ हमसब कार्यक्रम कऽ पाबि रहल छी हैदराबाद ई सुदूर दक्षिणमे मैथिलीके लेल। जेनाकि अपने सब जनै छी जे सालमे 2 टा के हमरा एहिठाम कार्यक्रम होइए, जाहिमे एकटा तऽ विद्यापति स्मृति गोष्ठी होइए जे नवम्बर दिसम्बर के समयमे मने सालक अन्तमे होइए। एकटा सालक मध्यमे हमसब विभूति पर्व समारोह करै छी, जाहिमे मिथिलाके जे हमर विभूति सब रहला हँ, विभूति मने जे हमर लेखक सब रहला हँ, जे जिनका पर हमसब आइ गुमान करै छी या जिनकर लगायल गाछ पर हमसब आइ छितरा रहल छी, तऽ तिनकर सबमे से किछु विभूति पर केन्द्रित हमसब ई मिथिला विभूति पर्व समारोहमे ई कार्यक्रम करै छी। सब वर्ष मोटा मोटी 3 गोटे पर हमसब केन्द्रित रहै छी एहि विभूति पर्वमे। एहि साल सेहो हमसब केन्द्रित छी। अपने लोकनि जनै छी जे हमर सभक एकटा पत्रिका सेहो अबैए देसिल बयना, जे विभूति पर्व समारोह वाला जे अंक अबैए ओ एहि तीनू विभूति पर केन्द्रित रहैए। ई कहैत बहुत हरखक बोध भऽ रहल अइ जे हमरा लोकनि एहिबेर श्री मणिपद्म जी, श्री दोषी जी आ श्री यात्री जी पर केन्द्रित ई आयोजन रखने छी विभूति पर्व। एहि तीनू अपन हमसब जे हमर विभूति छथि तिनका पर ई आयोजन अजुका केन्द्रित अइ। हिनके तीनू पर केन्द्रित जे हमर सबक ई पत्रिका अइ जे सालमे 2 बेर बाहर होइत अछि, लगभग 300 पृष्ठक ई पत्रिका केन्द्रित छनि श्रद्धेय मणिपद्म जी पर, दोषी जी पर आ यात्री जी पर। बहुत रास काज मणिपद्म जी पर आ यात्री जी पर भेल छनि, एहिसँ पहिलैयो बहुत लोक केने छथि। दोषी जी पर हमरा मने जेना बुझाइए जे बहुत कम काज भेल छनि, बहुत कम लोक हुनका विषयमे लिखने छथिन या हुनका पर लिखने छथिन, जहन कि दोषी जी के जे योगदान छनि से सकल समाज जनैए। तऽ हुनको एकटा महत्वपूर्ण बात अइ जे देसिल बयनाके ई कार्यक्रम आ ई अंक एहि तीनू व्यक्ति पर केन्द्रित छनि। आइ 1 अगस्त अइ, हमर सभक जेना अपने लोकनि देखने हैब डिजिटलमे जे अजुका जे 1 अगस्त के ई कार्यक्रम 11:30 बजेसँ शुरू होयबाक रहए से किछु व्यवधानक दुआरे से हमसब कने 15-17 मिनट लेट छी लगभग, तऽ आइ कने ओतेक अबेरसँ शुरू केलहुँ हेँ हमसब, ताहिके लेल क्षमा चाहै छी। कार्यक्रमके शुरुएमे क्षमा मँगैत हम अपन सबसँ पहिने जे हमर अध्यक्ष छथि जिनका संग लऽ कऽ हम एहि कार्यक्रमके आगू बढ़ायब, किएक तऽ हमर जे हमर अतिथि सब छथि तिनका सबके हम जे बजायब से असगर हमरा बुते बजायल सम्भव नहि अइ। हम अपन संस्थाके जे किछु लोक छथि हमसब हुनका पहिले आमंत्रित एहि दुआरे करै छी जे हुनका संगे मिल कऽ हमसब अपन अतिथि लोकनिके बजायब। तऽ हम पहिले स्वागत करै छियनि हमर अध्यक्ष श्री चंद्रमोहन कर्ण जी के। स्वागत करैत हिनका हम तुरन्ते बजाबऽ चाहब हमर संस्थाके एकटा बहुत वरीय आ बहुत सब किछुमे संग पुरैवला व्यक्तिके, डॉक्टर चंद्रशेखर झा के हुनको स्वागत करै छियनि। आ हमर देसिल बयनाके महासचिव आ बहुत सबमे सहयोग केनिहार आ सब तरहे एहि संस्थामे अपन सहयोग देनिहार रचनात्मक रूपे, संगठनात्मक रूपे और बाकी जतेक चीज होइए ताहि रूपे महासचिव श्री मनोज शांडिल्य के स्वागत करै छियनि। हिनका सभक संग लैत हिनका सभक संगे अपना आवाजमे हिनकर सभक आवाजके बोरि कऽ हम स्वागत करऽ चाहै छी अजुका मुख्य अतिथि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक के। अपने लोकनि एखन देख पाबि रहल हेबनि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक के स्क्रीन पर, तऽ हम स्वागत करै छी हम सब गोटे सर अपने के। एहि बीचमे हम हमर 2 टा विशिष्ट अतिथि छथि अजुका कार्यक्रममे। संजोगवश हम एकटा जुड़ि सकल छथि, एकटा नहि जुड़ि सकल छथि। तकनीकमे कनेक व्यवधान होइ छै तऽ हमरा लगैए जे तकनीकी व्यवधानके कारण नहि जुड़ि सकल हेता। जखन हुनका ई व्यवधान मने समाप्त भऽ जेतनि तऽ ओ ज्वाइन करता। ताधरि जे ज्वाइन केने छथि श्री बुद्धिनाथ झा, जे अजुका विशिष्ट अतिथि छथि, हुनको हम लोकनि स्वागत करै छियनि, प्रणाम करै छियनि। हमर जे तेसर अतिथि छथि श्री कमलकांत झा, से एखन धरि नहि ज्वाइन कऽ सकला अछि। हमरा लगैए जे ओ जल्दिए ज्वाइन करता। तऽ हम एहि तीनू गोटेके स्वागत करै छियनि। हमर संस्थाके कोषाध्यक्ष शंभुनाथ झा हमरा सभक संग छथि, तऽ हुनको हम स्वागत करै छियनि एहि कार्यक्रममे। आ एकर अतिरिक्त ऑलरेडी हमसब मने हमसब लेटमे चलि रहल छी, तऽ हम अपन विशिष्ट आहे माहे नहि करैत हम चाहै छी जे हमर संस्थामे जे एकटा विद्वान व्यक्ति छथि डॉक्टर चंद्र, आनो व्यक्ति छथि जिनका, लेकिन जे एकटा आरो विद्वान व्यक्ति डॉक्टर चंद्रशेखर झा छथि, हिनका हम आमंत्रित करियनि। आ कार्यक्रमके ससमय शुरू नहि कऽ सकल छी, मुदा हम चाहै छी जे हम अपन समय कपचि लेलहुँ। 11:55 स्वागत भाषणक बेर छलै, एखन 11:54 होइए। एतऽसँ कार्यक्रम हमसब समय पर आगू बढ़ाबी से हमर प्रयास रहत, हमरा सभक प्रयास रहत। तऽ हम सोझे स्वागत करै छियनि अपन सब अतिथिके संग आओर सब अतिथिके सेहो, आ स्वागत भाषणक लेल हम आमंत्रित करै छियनि डॉक्टर चंद्रशेखर झा के। स्वागत। गोसाउनिक गीत, गोसाउनिक भगवती गीत, भगवती गीत। जी जी जी, क्षमा करी कृपया हमरा, हम बिसरा गेल रही। एहिसँ पहिले कि हिनका हम बजबियनि, ई हमर गलती भेल, क्षमा करी हमरा कृपया। हम गोसाउनी गीत के लेल आमंत्रित करबनि आ हम बजेबनि अनिंद्या के, जे हैदराबाद में रहै छथि। हमर सभक जे आदरणीय व्यक्ति छथि डॉक्टर चंद्रशेखर झा, तिनकर बेटी छथिन। अनिंद्या गोसाउनी गीत के लेल अहाँके आमंत्रित करै छी। अपने सब गोटे आप एकरा विधिवत रूप से शुरू मानी कार्यक्रम के। बहुत धन्यवाद, स्वागत अनिंद्या। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिय ही गोसाउनी, अनुगत गति तो पाया। जय जय भैरवी असुर भयाउनी। वासर रैन शवासन शोभित, वासर रैन शवासन शोभित, चरण चंद्रमणि चूड़ा, कतो के दैत्य मारी मुहमे लली, कतय उगिली के लकूड़ा। जय जय भैरवी असुर भयाउनी। सामर वरण नयनानुरंजित, सामर वरण नयनानुरंजित, जलद जोग फूल को का, कट कट विकट ओठ फूट पाडरी, लिधुर फेन ओठ फोका। जय जय भैरवी असुर भयाउनी। घन घन घनन घुंघरू कत बाजया, घन घन घनन घुंघरू कत बाजया, हन हन कर तुअ काता, विद्यापति कवि तुअ पद सेवक, पुत्र बिसरु जनि माता। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दियहि गोसाउनी, अनुगत गति तुअ पाया। जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयानी, जय जय भैरवी असुर भयानी। बहुत धन्यवाद अहाँके। एहि तरहे ई कार्यक्रम शुरू होइए। अपना एहिठाम एकटा बहुत अथी किंवदंती छै, ओ सत्य छै वा कतेक सत्य छै कतेक असत्य छै तकर जानकारी या तकर जनता निर्णय करत, मुदा एकटा गप छै जे अपना एहिठाम भेल रहै जे अपने एहिठमा की सौन्दर्य छै जे पितासँ भीसी के चार्ज भेटा लेने छथिन। हम गप कऽ रहल छी डॉक्टर सर गंगानाथ झा के विषयमे। तऽ इलाहाबाद यूनिवर्सिटीके एहन लोक कहै छथिन, हालाँकि किछु लोक इहो कहै छथिन जे ई बात 6 मास बीचमे गैप रहै, लेकिन बात वएह भेलै। तऽ तही परम्परामे हम एखन पुनः बेटीसँ माइक हाथ पिता लगमे करै छियनि, आमंत्रित करै छियनि चंद्रशेखर झा के स्वागत भाषणक लेल। सब जते गोटे आइ एहि समारोहमे एलहुँ हेँ सबके हम कॉल जोड़ि कऽ देसिल बैनाक दिससँ, हमर माननीय अध्यक्षके दिससँ, हमर देसिल बैना समितिके दिससँ स्वागत करै छियनि, कॉल जोड़ि कऽ हुनकर नमन करै छियनि। बहुत नीक गप कहला गुंजन बाबू जे परम्पराके महत्व आर वही महत्वके अनुसार आइ हमसब अपन पुरखाके स्मरण कऽ रहल छी आर एहि स्मरणमे हमसब मिथिलामे बड्ड धनी रहल छी। जेनाकि हमर आइ विभूति समारोह अछि, राजा जनकसँ लऽ कऽ याज्ञवल्क्य, अष्टावक्र, गौतम, कनाद, कुमारिल, मंडन मिश्रसँ लऽ कऽ जे सबसँ मूर्धन्य हमर मिथिला भाषाके लेल कमसँ कम जे सबसँ पैघ नक्षत्र आदरणीय विद्यापति जीसँ लऽ कऽ हमसब आइ सब पुरखाके गोर लगै छियनि। ई बहुत आवश्यक छै, कियाकि हमर आइ आजुक जे विभूति पर्व समारोह अछि से हमर सभक विभूति पर केंद्रित अछि। तऽ ओ सबटा विभूतिके स्मरण करैत हमरा सबके एतेक गर्व होइए कि हमर जे संस्थाके संस्थापक आदरणीय गोलोकवासी श्री दयानाथ बाबू प्रातः स्मरणीय हुनकर ई कतेक नीक अवधारणा रहनि आ ताहिमे हमर अध्यक्ष कर्ण महोदय दोनो मिलके ई विभूति समारोह जे छै जे शुरू केलखिन, ताहिमे हमसब बहुत नीक एकटा परम्परा शुरू केलहुँ आ आइ ई 7म हमरा सबके विभूति पर्व अछि। आर अपने सबके ज्ञातव्य होय जे कि 2015 में कविश्वर चंदा झा, 2016 में कथा सम्राट प्रोफेसर हरिमोहन झा, 2017 भोलालाल दास बाबू व धूमकेतु, 2018 प्रोफेसर रमानाथ झा, डॉक्टर सुभद्र झा व जयकांत मिश्र, 2019 राजकमल जी ललित व मायानंद मिश्र बाबू, 2020 में पंडित काशीकांत मिश्र मधुप जी, प्रोफेसर कांचीनाथ किरण व प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन, 2021 में आइ हमसब जाहि पर कि आइ विशद हमसब अपन चर्चा करब एहि समारोह में, जे कि जेना गुंजन जी कहलखिन श्री वैद्यनाथ मिश्र यात्री जी, डॉक्टर ब्रज किशोर शर्मा मणिपद्म जी आर श्री उपेंद्र दोषी के ऊपर हमसब आइ ई समारोह मना रहल छी। तऽ एतेक रास विभूति के हमसब स्मरण करैत एहि स्मरण श्रृंखला में बहुत गर्व के संगे आइ हमसब एतऽ उपस्थित भेल छी। तऽ सबसँ पहिने हमरा सबके बड्ड गर्व अछि कि विभूति सभक गप के कऽ सकैए। जेनाकि हमरा तऽ सब चीजमे हमर सभक जे छै वेद उपनिषद सएह स्मरण अबैए। जेना शंकर भगवान आदि शंकर जे छै ओ लिखलखिन कि ब्रह्मविद ब्रह्मैद भवति, जखन कि ओ ब्रह्म विद्यासँ लोक ब्रह्मज्ञानी भऽ जाइए तखन ओ कहै छै अहम ब्रह्मास्मि। तहिना तहिना विभूतिके गप के कऽ सकैए। आइ काल्हि हम आदरणीय बुद्धिनाथ बाबूसँ गप करै छलहुँ कि हंस की वाणी हंस ही जाने क्या जाने कोई कागा, तऽ विभूतिके गप विभूतिए कऽ सकैए। तऽ हमरा सभक लेल कतेक गर्व के अवसर छै मिथिलामे कि एहन एहन विभूति हमरा सभक बीचमे एखन उपलब्ध छथि हमरा सबके आशीर्वाद देबाक लेल, जेकि स्वतः विभूति छथि। तैँ हुनका सबके आइ हमसब स्वागत करै छियनि कि हमर तीन विभूति जे छै ओ तीन विभूति के जेना ब्रह्म कहै छै कि अहम ब्रह्मास्मि, तहिना ई तीन विभूति जे छै ओ अपन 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 स्वतः ज्ञानसँ, अपन स्व अनुभूतिसँ ओ तीन टा विभूतिके बारेमे कहता। कियाकि जे जहन अज्ञान रहै छै तहन अन्य अन्यके बारेमे कहै छै। तऽ हमर जे पहिल विभूति आइ जे हमर जे तीन टा विभूति जिनका बारेमे आइ चर्चा करब, आदरणीय श्री डॉक्टर वीरेंद्र मल्लिक बाबू, जे कि यात्री जी पर चर्चा करता, हुनका हम गोड़ लागि कऽ स्वागत करै छियनि। हमर ई भाग जे एहन विभूतिके लेल हमरा स्वागतक अवसर भेटल है, हमरा हम तऽ इएह रसखान जकाँ प्रार्थना करै छी जेकि हम कोनो कवि साहित्यकार रहितहुँ तऽ नीक नीक शब्दसँ, नीक नीक वाक्यसँ एहन विभूति सभक हम स्वागत करितियै। वीरेंद्र बाबू जे छथि हिनका बहुत रास डिग्री छनि, M A P H D छथिन आर कलकत्तामे विभागाध्यक्ष रहथि प्रेसिडेंसी कॉलेज, जेकि हमर देशके विभूति प्रतिभा के खान छथि, ओतऽ ई हिंदी विभागमे छलाह, परसौनी गामके छथि। हिनकर जे पहिल रचना रहनि स्मरण नाही अनुभूत विषया संप्रोषः स्मृति, तऽ केहन चीजके स्मरण नहि करऽके चाही, ओहि पर हिनकर पहिल रचना रहनि। कविता संग्रह अग्निशिखा आर हिनकर जे शोध प्रबंध रहनि सौंदर्य विधायक विद्यापति, जाहि पर कि बहुत रास हिनका प्रशंसा भेटलनि। आर ओना तऽ ई अपन बायोडाटामे लिखने छथि अप्रकाशित, लेकिन हमरा लगैए ओकरा कहऽ चाही अमुद्रित, कियाकि जखने सृजन होइ छै तखने ओ प्रकाशमे आबि जाइ छै। आर कतेक दर्शनसँ गुम्फित छनि हिनकर रचना अथातो काव्य जिज्ञासा, ओ पढ़िके एहन लगै छै जेना अथ योगानुशासनम अथ ब्रह्म जिज्ञासा अथ धर्म जिज्ञासा, तहिना काव्यमे तऽ सबटा दर्शन भरल छै। तऽ तेहन अर्थ गर्भित हिनकर रचना सब छनि। आर हाट बाजारमे प्रेम गीत समालोचना सब सेहो लिखलखिन हेँ। आर अनुवादमे सेहो हिनकर बहुत बेसी कंट्रीब्यूशन छनि आर बहुभाषी छथि। तऽ बहुभाषित जखन व्यक्ति होइए तऽ ओ खाली अपने टा कूपमंडूक नहि रहिके सब दिससँ, जेना ओ कहल जाइ छै कि चारो दिससँ पानि समुद्रमे रहै छै, तहिना ओ चारो दिसक ज्ञान आनिके हमर मैथिली भाषाके ओ जे छै ओ आर समृद्ध केलखिन हेँ अपन ज्ञानसँ। हिनकर सम्मानके लिस्ट बहुत नम्हर, जाहिमे कि यात्री सम्मान कलकत्ता से, लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड, चेतना समिति के यात्री चेतना पुरस्कार, कतेक गर्वक गप छथि जेकि यात्री चेतना स्वयं धारण केने छथि, से आइ यात्री के बारे में हमरा सबके कहता। भोगेंद्र झा सम्मान, कर्ण कायस्थ कायस्थ सभा से कर्ण सूरी के उपाधि भेटल छनि, राजकमल सम्मान, ज्योतिरीश्वर सम्मान, बहुत नम्बर लिस्ट छै हिनकर सम्मान के। हमसब बहुत गर्वान्वित भेलहुँ श्रीमान, अपनेके हम स्वागत करै छी। आर एहि शब्द संगे हमर जे आइ दोसर अतिथि छथि डॉक्टर कमलकांत बाबू, हिनकर हम इहो कहऽ चाहै छी कि आदरणीय वीरेंद्र बाबू के दूटा बहुत सुन्दर लेख हमरा सबके स्मारिकामे सेहो आयल अछि, पढ़ऽ जोगर अछि, ओ पढ़लासँ बहुत मन हर्षित भेल, एतेक सुन्दर लागल। हमर जे आइ जे विशेष विशिष्ट अतिथि छथि डॉक्टर कमल बाबू, ओ अवकाश प्राप्त आचार्य छथि, M A P H D, साहित्य रत्न, विद्या वाचस्पति मानद छथि, डी ए वी कॉलेज जयनगर। जयनगर हमरा बड्ड प्रिय लगैए। जहन हम वाटसन स्कूलमे पढ़ै छलहुँ 2 साल, तऽ हमसब जयनगरमे जहन रही तऽ ओ सीमान पर छै, तऽ ओ जेना दर्शनमे कहै छै दीप देहली न्याय, तऽ ओ जयनगरमे रहिके नेपालमे मैथिली आ भारतमे मैथिली दोनोके ओ एके संगे सङ्गे जे छै ओ प्रकाशित कऽ रहल छै। ओकरा मध्यवर्ती दीप न्याय सेहो कहै छै, जीव देहरी द्वार। तऽ हमरा बड़ा नीक लागल जखन हम देखलियनि कि ओ जयनगरमे रहिके दोनो दिसके सेवा कऽ रहल छथि। ओहो बहुभाषी छथि, अध्यक्ष बहुत रास संस्था के रहलखिन हेँ, अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद, अखिल भारतीय साहित्य परिषद, अनेक अनेक संस्था में हुनकर कंट्रीब्यूशन रहल छनि। लोक शिक्षा समिति में रहथि, साहित्य एकेडमी के सदस्य सेहो रहथि, आर योगासन में बहुत हुनका रुचि छनि आ हुनकर व्यवहारिक जीवन सेहो एकटा क्रांतिकारी के रूप में छनि। ओ जहल गेला, राजनीति में बहुत सक्रिय रहला आ आपतकालीन स्थिति में कारावास सेहो भोगलखिन। हमर यात्री जी आ मणिपद्म जी जकाँ बहुत तरह के संकट में रहलखिन, तैं हुनकर आत्मकथा सेहो बहुत नीक छै आर बहुत रास कथा संग्रह, निबंध, लघु कथा, अनेक रास पुरस्कार हुनका भेटल छनि, मिथिला राज्य सम्मान। आर हुनकर जे एखन कथा छै गाछ रूसल अछि से बड्ड प्रसिद्ध भेलैए। आर एहिके संगे हमर जे जे विशिष्ट अतिथि छथि, हमरा सबके बहुत स्तुत्य पूज्य श्री बुद्धिनाथ बाबू, हुनका हमसब की सम्मान करबनि, हुनका हमसब की स्वागत करबनि। जेना यन मनुषा न मनुहते ये ना हुर मनोमतम, हम हुनकर की स्वागत करें। हुनका चलैत आइ देसिल बैना एहि अवस्थामे अछि कि एहन एहन विभूतिके स्वागत करऽ जोग बनल अछि। तऽ ओ जे छै देसिल बैनाके जोग करऽमे, देसिल बैनाके जे आइ अवस्था छै, जतऽ जे शीर्ष पर देसिल बैना आइ ठाढ़ भेल ए, अग्रणी साहित्य, हिनकर महाकाव्य अपने सबके बुझले हैत ओ महाभारत। ओहि महाकाव्य के बाद हिनकर बाकी जतेक रचना छै सेहो अपना आप में तारा नक्षत्र जकाँ चमक रहल अछि। साहित्य के कोनो रस एहन नहि जे कि ई नहि छुअलखिन हैं। हिनकर आर हिनकर व्यक्तित्व, हिनकर संचालन सामर्थ्य, मैथिली के एहन मैथिल हैत जे कोनो सभामे गेल हैत आ बुद्धिनाथ बाबू के ई प्रखर जे हुनकर प्रतिभा छनि, जे प्रत्युत्पन्नमतित्व छनि, जे आशु कवि के रूप हुनकर छनि, से सबके बुझल छै। आर हम तऽ सदैत हुनकासँ आशीष लै छी आ सदुखन जखन कोनो मनमे एहन कोनो गप साहित्यिक गप अबैए तऽ हुनका ओ ओ ओ एहन कृपा छनि हुनकर कि ओ कहैत रहै छथि। ओ ओ हम हमरा सबसँ एकदम ओ एकदम समत्व में छथि। देसिल बैना के अभिन्न अंग आइ देसिल बैना में जे कोनो चमक छै ओहिमे बहुत चमक हुनके से आयल अछि। आइ ओ आ दयानाथ बाबू जहन दोनों एक संगे मंच पर रहै छलाह तऽ किछु छटा आर रहै छै, लेकिन आइ दया बाबू के सबटा जे छटा छै ओ हिनका में जुड़ि गेल छै। तऽ हम सब हुनका स्मरण करैत हुनकर स्मरित चित्र के संगे हिनका हम स्वागत करै छियनि। आर एहि संगे हमरा आइ विशेष रूप से कहल गेल अछि कि सबटा समय कपैच के हमसब अपन विशिष्ट अतिथि के बेसी सुनी, कियाकि हुनके पढ़ल हुनके की आगाँ में बाजल जाय, जे मधुकर अम्बुज रसचाख्यो क्यों करील फल भावे। तऽ जहन हमर एहन विभूति सब बैसल छथि तऽ हम हम हमसब आर की कही। लेकिन देसिल बैना संस्थाक दिससँ हमसब आइ बहुत आनंदित छी कि एहन एहन विभूति सबके हमसब आइ अपन अंजुलिसँ पुष्पार्पण कऽ रहल छियै। तीनटा महान साहित्यकार आ खास कऽ कऽ हुनकर आइ बहुत बेसी उपादेयता छनि, कियाकि जे सामाजिक साहित्यिक क्रांति के आवश्यकता छै आइ मिथिला में, कियाकि हमरा सबके परंपरा बड्ड महान रहल अछि, लेकिन आइ बहुत आवश्यक छै कि ओ ज्ञान के हम केना जीबी। तऽ ओ जे ओकरा जे ओ ओ ओ जे जागृत कयल जेतै ताहिमे ई तीनों जे महान विभूति जिनका आइ हमसब स्मरण कऽ रहल छी, यात्री बाबू, मणिपद्म बाबू आ उपेंद्र दोषी जी, तीनों के जे जे हुनकर कंट्रीब्यूशन रहल छनि से बहुत अलग तरहके एकटा नव परम्परा आनलखिन क्रांतिकारितामे। आर जेना यात्री जी के धावित यात्री जकाँ जेना जीवन रहलनि, ओ कहल पहिने ओ सबटा चीज छोड़ि देलखिन, जेना कि हुनका बहुत रास जे हुनकर टाइटल छनि, चाहे ओ ठक्कन बाबूसँ लऽ कऽ यात्री, नागार्जुन, फेर बौद्ध भिक्षुक भऽ गेला। हमरा जे बहुत बात जे इम्प्रेस केलक, किछु दिन हालेमे विवेकानंद जी कहलखिन कि बुद्ध भगवान बुद्ध जे छै ओ जल्दी रिजल्ट चाहे रहथि, तेँ ओ ओ पाली आर ओहि सबसँ आगाँ बढ़ि गेला आ संस्कृतके छोड़ि देलखिन। तऽ ज्ञान तऽ किछु पहुँचलै लोकके, लेकिन संस्कार नहि रहलै, मर्यादा बहुत क्षरण भऽ गेलै। तऽ हमरा लगै एतेक सुन्दर कि नागार्जुन बाबू जे छथि से ओकरा संस्कृतमे फेर ओकरा अनुदित केलखिन। आ दोसर बात ओ बहुत हुनका एतेक नीक अनुभव भेलनि कि ई जते उपाधि छै वैद्यनाथ, ठक्कन आर नागार्जुन, ई सब व्यर्थ छै, मूलमे जे छै ओ ज्ञान छै। ओ अभिनव कबीर जकाँ, जेनाकि बनारसमे कहल जाइ छथि, थोड़ कहले कबीर, ढेर कहले कबीर पंथी, तहिना भगवान बुद्ध के जे ज्ञान छै ओ आडम्बर में रहि गेलै। ओ अपने कहलखिन कि ई 100 टकिया चप्पल पहिरैए, पश्मीना साल ओढ़ैए, तऽ ई ई ई कोन तरहके बौद्धमती छै? तऽ हुनका तऽ तेँ ओ सबटा उपाधि त्यागि कऽ सब मतसँ मुक्त भऽ गेला, सर्वधर्मान परित्यज्य। तऽ एतेक कतेक प्रभावी छै ओ, चाहे ओ राजनीतिके होय जीवनमे, आर चाहे ओ यात्री जी होथि कि मणिपद्म बाबू होथि। ओहि समयके जतेक विद्वेष रहै समाजमे, बेमेल विवाह, घोर गरीबी, अशिक्षा, दुराचार, भ्रष्टाचार, सबके दोनो गोटे जे छै ओ बहुत नीक जकाँ झकझोरलखिन। आ दोनो केहन हुनकर जीवन एकटा उदाहरण छै कि केना हमसब अपना आपके समर्पण करी। तऽ मिथिलामे एहि सब चीजके बहुत अभाव छै। आ हुनकर जीवन जीवन विस्तारमे तऽ हमसब सुनबे करब, तेँ हम ओहिपर बेसी ध्यान नहि देब। आ जेना गुंजन बाबू कहलखिन दोषी जी पर, हमरा एतेक नीक लागल कि दोषी जी पर सेहो बहुत रास डॉक्यूमेंटेशन भेलैए देसिल बैनामे। आ हमरा लेल तऽ ओ हमर मनके छू गेला, कियाकि हमरे जकाँ ओ नौकरी पेशा रहथि आ हुनकर औनायल मनमे नौकरी पेशा लोगक लेल, भारतमे खाली केंद्र सरकारके 1 करोड़ नौकरी पेशा वाला लोग छथि, कर्ण बाबू सेहो छथि, तऽ ओकर औनायल मन केहन रहै, ओ केना कतेक सुन्दर लिखलखिन कि हमरा प्रोफेसरीके नौकरी नहि भेट सकैए आ 5 साल पहिने हमसब रिटायर कऽ जायब, तऽ हमरो हमहूँ जे छै अगला साल हुनकर भाषामे सूप सूपके भाटा भऽ जायब, कोनो दोसर नौकरी नहि भेटत। तऽ बहुत आ हुनकर जे सरसता रहनि दोषी जीके, शायद जेना गुंजन जी कहलखिन कि यात्री जी या मणिपद्म जी पर बहुत चर्चा भेलै, लेकिन हुनकर जे साहित्यकारी साहित्यिक जे जीवन रहनि आ हुनकर जे सरसत्व रहनि, जे सरसता रहनि, साक्षरा विपरीते द्राक्षसा भवंती सरसत्वम न मुंचती, तऽ सरसतो सरस्वतम न मुंचती, जे सरस होइए अपन सरसत्व कखनो नहि छोड़ैए। तऽ हुनका पुरस्कार भेटलनि नहि भेटलनि, प्रशंसा भेटलनि नहि, तऽ ओ जे एकटा उदाहरण छै, चमकैत उदाहरण कि साहित्य केना जियल जाइ छै सरसतासँ। हम अब ओना तऽ जेना एखन हमसब चर्चा करै रही कि बहुत समय लगायल जा सकै छै, लेकिन बड्ड गौरव होइए कि एहन विभूतिके हमसब एतेक सुन्दर शब्दमे हमसब आइ चर्चा करब। तऽ हमरा एक बेर फेर हम अपने तीनों विभूतिके स्वागत करै छी जे अपने विभूतिके बारेमे बताबियौ। तही संगे बहुत संक्षेपमे हम स्वागत करै छियनि अपन माननीय चंद्रमोहन कर्ण बाबूके, जे हमर देसिल बैनाके अध्यक्ष अछि। ओ एकदम व्यक्ता व्यक्त स्वरूपाय, जे एकर रूप छै देसिल बैनाके से हुनके देल रूप छै। ओ ओ चाहे ओ जे हमर जे मुख्य पृष्ठ अछि देसिल बैना पत्रिका, ओकर ओ सर्वे सर्वा, ओहिमे जतेक मांस मांसपेशी पांचो तत्व जे छथि ओकर इएह सृजन करै छथि। आ ओकर पाछाँमे जे ज्ञान छै, जे दिशा छै अव्यक्त रूप से, तऽ ई एकदम व्यक्ताव्यक्त स्वरूप। आर एकटा चीज हम करऽ चाहै छी, हमरा एतेक नीक लागल कि आदरणीय वीरेंद्र बाबू जहन बिसरि गेल रही, हम जरूर कहऽ चाहब कि ओ जखन लिखलखिन यात्री जी के वर्णन में, तो सबटा तन्मात्रा के केना छुलखिन हैं, रूप चित्रण, गंध चित्रण, ओ ओ ओ जे देखै छथिन जे बाली में फसल के बाली के मुस्कुराहट, धूरा के गंध, तऽ रूप रस स्पर्श गंध सब में ओ केना चित्रण केलखिन से आइ हमसब सुनब, हमरा एते नीक लागल। आ आ खास कऽ के यात्री जी के जे जे मेघ आ आकाश, ई दूटा जे हुनकर बहुत प्रिय रहनि प्रकृति चित्रण में, ओ देखबै छै आकाश सूक्ष्मतम छै पांचो तत्व में, तऽ केना ओ स्थूल रहितो कहलखिन कि इहो सत्य अछि, गाम सत्य अछि, खेत सत्य अछि, मजदूर सत्य अछि, तऽ स्थूल सेहो सत्य छै, सत्य छै, आ सूक्ष्म आकाश सेहो सत्य छै। तऽ अनोरणियान महतो महयान, तऽ एतेक सुन्दर बहुत नीक लिखलखिन हेँ। तऽ हम तैं बाजऽ नहि चाहै छी कि एतेक सुन्दर जहन बाजब ज्ञानी व्यक्ति छै तऽ की कह, तऽ हम अपन अध्यक्षके बारेमे बेसी कहब तऽ लोक कहतै कि कनियाके बड़ाइ के केलक, कनियाके भाय, तऽ से गप नहि। हमसब बहुत भाग्यशाली छी देसिल बैना ने आइ मैथिल समाज ओ जे छै अपन सर्वस्व न्यौछावर कऽ देलखिन हेँ, सर्वस्व न्यौछावर कऽ देलखिन हेँ। जतेक जिंदगी के कमाइ होइ छै, लोग कमीज किनैया, जमीन किनैया, ई किनैया, आ हिनकर जे न्यास छनि ओहिमे ओहिसँ जे छै ओ शायद जतेक प्राइवेट संस्था हेतै एतेक उदारता आइ तक मतलब उदाहरण नहि छै, नहि एखन तक नहि भेलै कोनो एहन व्यक्ति जे कि अपन सर्वस्व न्यौछावर सपरिवार बंधु बांधव। हमरो सब हिनका तैं प्रिय छियनि कियाकि हमसब मिथिला मैथिलीके लेल किछु करऽ चाहै छी, तैं आर हिनका आर कोनो एकदम राजा जनक जकाँ मिथिलायाम प्रदीप्तायाम नामे दहती कांचना, मिथिला मैथिली छोड़ के हिनका लेल आर किछु नहि छै। तऽ एहन व्यक्तिके स्वागत करैत हमरा बड्ड गर्व होइए, हमरा बहुत गर्व होइए स्वागत करैत हमर मनोज बाबू महासचिव, जे कि एतेक नीक रचना करै छथि आर अपन रचना से मैथिली समाजके चमत्कृत केने छथि। आब ओते समय नहि छै, हम जे छै बहुत हमरा नीक लगैए कि हमर गुंजन जी संचालक से चूँकि अपने आपमे ओ एहन साहित्यकार छथि जेना कि अर्जुन के रथ भगवान कृष्ण चढ़बै छला, तहिना आइ मंच के जे छै हमर रथ छै ओ ई अपन साहित्यिक ज्ञानसँ हाँकि रहल छथि। टेक्निकली सबटा एतेक सुन्दर इंतजाम केलखिन हेँ, साहित्यकार रहथि, संगीतकार रहथि, बहुत रास विधा छनि, बहुत हिनकर परिवार के गौरव सेहो छनि, ओहो हमरा बहुत प्रसन्नता होइए हुनको स्वागत करैत। ओ एतेक सुन्दर परिवेशमे ई कंडक्ट करै छथिन। हम समय लऽ लेलहुँ, 3 मिनट बेसी समय ले लेलहुँ, क्षमा चाहै छी। आर फेरसँ बहुत प्रेमसँ बहुत आइ मैत्री दिवस छै, हमरा ओहिठाम मैत्री करुणा मुदिता मैत्री भावके सबसँ ऊपर राखलकै भगवान बुद्ध, सेहो मैत्रीके प्रेमसँ ऊपर राखलखिन हेँ, कियाकि प्रेममे एक्सपेक्टेशन होइ छै, मैत्रीमे कोनो नहि छै। तऽ फेरसँ मैत्रित्व सङ्गे अपने सभक हमसभ स्वागत करै छी आ गोर लगै छी। नमस्कार। बहुत धन्यवाद सर, एतेक विद्वतापूर्ण स्वागत भाषणक लेल। हमसभ सब बर्ख अहाँके एहि भाषणक गवाही बनैत रहल छी पिछला कएक सालसँ। हमर एकटा विशिष्ट अतिथि श्री कमलकांत झा एखन धरि नहि जुड़ि सकला, एखने हुनकासँ फोन पर बात भेल है, हुनका कोनो व्यवधान भऽ रहल छनि, हुनकर पौत्र हुनका मदद कऽ रहलखिन हेँ। हमरा लगैए जे ओ लगले ज्वाइन करता, आ तुरत जाँ कि ओ ज्वाइन करता तऽ ताहिसँ पहिले हमरा लगैए जे एहिसँ पहिले कि हम विमोचित करी पत्रिका, हमर जे पत्रिकाके मुख्य सम्पादक छथि आओर सम्पादक मण्डलमे हमहूँ सब छी, श्री मनोज शाण्डिल्य सेहो छथि, तऽ हम चाहब जे पूरा सम्पादक मण्डलके तरफसँ हमर सम्पादक जे छथि एकर से किछु कहथि, से एहि दुआरे कहथि पत्रिकाके विषयमे जे ता धरि हम पुनः एक बेर प्रयास करै छी जे हमर विशिष्ट अतिथि हमरा सङ्गे ज्वाइन कऽ लेथि। आ तकर बाद अपना सब एकर विमोचन करब और तकर बाद जे प्रारूप हमरा सबके पूर्व निर्धारित है ताहि पर काज करब। तऽ हम आमंत्रित करै छियनि श्री चंद्रमोहन कर्ण जी के आ ओ बाजैत ताहिसँ पहिले हमरा एकटा कमेंट आयल है। डॉक्टर अनमोल झा कोलकाता से लिखै छथि जे देशिल बैनाक विमोचनक पश्चात ओकर कवर पृष्ठ एवं विषय सूची संगे संग सार्वजनिक हो तकर व्यवस्था सेहो करी जे आइए लोक एकर अवलोकन कऽ सकथि। सर अपने के सूचनार्थ जे लोक अवलोकन करथि बड़ बढ़िआँ बात छै, आइए तकर करथि, लेकिन हमरा लगैए जे ई एतेक गंभीर पत्रिका के से सिर्फ अवलोकने टा नहि हुए, तैँ किछु मने 2 सप्ताह के हमरा सबके समय दी, अपने के हाथ में पत्रिका पहुँचत, अपने ओकर गंभीर अवलोकन करब। एहन एहन एतेक भरि साल लगै छै पत्रिका बनाबऽ में, तकर सिर्फ अवलोकन नहि कऽ कऽ अपने ओकर सम्पूर्णतामे अध्ययन करी सब गोटे, तक से हमर सभक इच्छा है। तऽ 2 सप्ताहमे अपने हाथमे जरूर ओ पहुँचत सब पत्रिका। हमर आदरणीय अध्यक्ष आ सम्पादक श्री चंद्रमोहन कर्ण। आदरणीय मुख्य अतिथि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक, हमारे विशिष्ट अतिथि भाई बुद्धिनाथ झा जी आ कमलकांत भाई साहब नहीं आबि सकल छथि उनको, आ जतेक आदमी एखन ऑनलाइन छी, डॉक्टर चंद्रशेखर झा, मनोज शांडिल, गुंजन श्री, शंभुनाथ झा जी आ जतेक श्रोता जे जे माध्यमसँ सुनि रहल छथि, देख रहल छथि, सबके देसिल बैना दिससँ अध्यक्ष चंद्र मोहन कर्णक स्वागत आ हमर नमस्कार। हम कहऽ चाहब कने सन पत्रिका के भूमिका में जे देसिल बैना के नामकरण स्मृतिशेष दयानाथ झा जी के संरक्षण में, हुनकर अगुवाई में ई देसिल बैना पहिने संस्था के अथी भेल, नींव पड़ल आ ई पड़ल रहे। ओना तऽ चर्चा ओकरा से पहिने कएटा 1-2 मीटिंग में भेल छलैया, लेकिन 8 फरवरी 2009 के ई नामकरण भाइये साहब केने छलाह है। आ ताहि दुआरे हमसब एकटा जे कहै छियै जे देसिल बैना जे छै से दयानाथ भाई साहब के बेबी छलनि हेँ, ओ एकटा एकदम सत्य, माने अक्षरशः सत्य कहै छै लोग। ओ एतऽ आयल छलाह है कलकत्तासँ, प्रयास केलखिन जे एकटा साहित्यिक संस्थाके निर्माण हो, तऽ बहुत हुनका एनकरेजमेंट नहि भेटलनि, तथापि ओ हिम्मत नहि हारलथि आ बहुत गोटेके संगोर केलखिन। आब ओहिमे से बहुत गोटे नहि छथि, सतीश चंद्र झा जी नहि छथि, गोवर्धन ठाकुर जी नहि छथि, मुनीन्द्र मिश्र सब छथि, लेकिन ओतेक आब सक्रिय नहि छथि। तऽ से सबके संगोर कऽ कऽ ओ ई एतऽ साहित्यिक संस्था के गठन लेल अथक प्रयास केलनि। ताहिमे हमहूँ ताबत बॉम्बेमे छलहुँ हेँ, बॉम्बेसँ राजमंडी ट्रांसफर भऽ गेल, तऽ घरेसँ सप्ताहमे जाइत अबैत रही, शनिदेवके गाममे ओतऽ घर पर रहैत रही, तऽ हमहूँ गेलहुँ बैसार सबमे, तऽ तखन ई संस्था चललै। आ ओही साल पहिल गोष्ठी, पहिल विद्यापति स्मृति गोष्ठी मनायल गेलै नवम्बर 2009 में। तऽ ई कहल जाय जे 9 से ई संस्था छै, फरवरीएसँ, तऽ आइ 21 भऽ गेलै, तऽ 8 बाद करियौ तऽ 13 8 21 करीब करीब फरवरी बीत गेल, तऽ बुझियौ जे 13 सालसँ ऊपर भऽ गेल ई संस्थाके गठनके। आ 9 में पहिल एकर विद्यापति स्मृति गोष्ठी मनेने रही, लेकिन पत्रिका तखन ओहि बेर पहिल बेर नहि छपलै। 2010 में पत्रिका छपलै आ ओहिमे हम नाम कहऽ चाहब जे डॉक्टर अमरनाथ मिश्र छलाह है, तखन एतहि रहै छलाह है, आब पटनामे रहै छथि, आ विनय कुमार झा जी एतऽ एखनो छथि, ओ साइंटिस्ट छथि। ओ दोनो गोटे मिलके पत्रिका के सार भार केने छलाह है, से बिसरऽ वाला गप नहि, से जरूर हम नोट करऽ चाहब, अहाँ सब कहऽ चाहब। तकर बाद ई संस्था चलि पड़ल, आ से एहन चलि पड़ल जे 64 पृष्ठक जे ई पत्रिका छपैत रहे 2010 में, 2011 में, 2012 में, से बढ़ैत बढ़ैत एकरा संगे ततेक लोक ओ दयानाथ भाई साहेब के एकटा कहियो जे जे प्रखर एकटा जे हुनकर प्रभाव मंडल छलनि हेँ आ ओकरा संगे जखन बुधनाथ भाई साहेब जुटि गेलखिन। हँ, इहो हम मेंशन करऽ चाहब जे पहिल बेर 2009 के विद्यापति स्मृति गोष्ठी के मंच संचालन केने छलाह है दयानाथ बुद्धिनाथ भाई साहेब। पहिले बेर ओहि दिन हम देखने छलियनि जगदीश मंदिर टैंक बंड पर, आ से हुनकर जे दिव्य मंच संचालन देखलियनि, हमरा बुझि पड़ल जे ई तऽ अद्भुत, आइ तक नहि कहियो हम देखने छलहुँ। आ तकर बाद कतेक दिन ओ किछु दिन मंचो संचालन केलनि, आ तकर बाद तऽ अतिथि रूपमे मुख्य अतिथि एक आध बेर रहलै, तकर बाद विशिष्ट अतिथि तऽ आबिए रहल छथि। आ ओ विशिष्ट अतिथि की हमरा सबके मने पैघ भाय छथि, तऽ परिवारक सदस्य छथि, तऽ हुनका मने अतिथि तऽ ओ आबि जाइ छथि तऽ अतिथि कहै छियनि, तथापि ओ हमरा सबके भाइये छथि, हमर सबके समांग छथि। एहिठाम देसिल बहिना रहै नहि छथि ओ रेगुलर नियमित रूपे एहिठाम, लेकिन हमरा सबके संगे ओ एकटा जे छै मनसा वाचा कर्मणा हमरा सबके संगे छै, आ हम हुनकर सबक हुनकर सानिध्यमे, हुनकर की कहै छै संरक्षणमे, हुनकर मने प्रेममे, सद्भावनामे हुनकर हमसब जीबै छी। आ एखनो देसिल बहिनाके कतहु अगर कोनो प्रॉब्लम होइ छै, किछु होइ छै समस्या, तऽ हुनकासँ सलाह लै छी, आ तखनसँ ई नियमित रूपे चलि रहल है। बहुत गोटे एहि बातके कहब मने कहब शुरू केलकै, यौ एतेक सुन्दर पत्रिका आ एकेटा सालमे निकालै छियै, तऽ एकरा कमसँ कम दूओटा तऽ कऽ दितियै। तऽ दया भाई साहबके ई सब लोक सब कहलकनि, तऽ विचार भेलै जे फेर की कयल जाय। तऽ तखन ओ दया भाई साहबके इहो विचार जे अच्छा ठीक छै, तऽ ई नवम्बरमे मनबै छी, 6 मासके अन्तरमे मईमे से मनायब हमसब मिथिला विभूति पर्व। तऽ पहिल बेर जेना चंद्रशेखर झा जी सबटा कहबे केलनि, ओ एना शुरू भेल, एखन तक चलि रहल है। ई 7म विशेषांक है। आ कमलकांत बाबू जुड़ गेला है, कमलकांत बाबू जुड़ गेला है। अच्छा, जी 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 जी, हम आब अंत करै वएह कहलहुँ, हमर सबके सौभाग्य है जे रचनाकारक कमी देथिल बहिना के नहि छै। आइ धरि मने बुझियौ जे बढ़ैत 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 एखन 150 से ऊपर रचनाकार हमरा सबके उपलब्ध है, आ रचना के कोनो कमी नहि। हम सब रचनाकार के, सब अतिथि लोकनि के पुनः नमस्कार करै छी, गोर लगै छी, धन्यवाद। बहुत धन्यवाद अहाँके एहि दुआरे जे बीच में हम अपने लोकनि लगातार देखैत रहब, हमर दर्शक लोकनि, अपने लोकनि से हम क्षमा प्रार्थी छी जे कार्यक्रम के बीच में सामान्यतः हमर कार्यक्रम जे कोनो होइए ताहिसँ पहिलैए हम सबटा ई टेक्निकल ग्लिच सब ठीक कऽ लै छी। आइ सब गोटे के अबैत अबैत कने अबेर भऽ गेलै। आदरणीय डॉक्टर कमलकांत झा उचका एकटा विशिष्ट अतिथि, हुनका कने परेशानी भऽ गेल छलनि। ई पहिल बेर ओ स्ट्रीम यार्ड में आबि कऽ ओ लाइव भेलखिन हेँ। हुनका गूगल मीट आदि बहुत आसानी से होइ छलनि। हमरा एखन कहितो छलाह जे कोन घुर्ची में लगा देने छियै, से ओहि घुर्ची के सरियबैत सरियबैत कने अबेर भऽ गेलै, तऽ से ओ आब उपस्थित छथि आ सब गोटे छथि। आब हमर जे पूरा कार्यक्रमक जे हमर सब गोटे छथि से उपस्थित छथि। हम आभारी होइत छी अपन अध्यक्षक प्रति जे हमर जे बीचक समय छलाह से अपने एकटा महत्वपूर्ण जानकारी से एकटा यात्रा जे हमर सभक देसिल बहिनाक रहल है पिछला लगभग 10-11 बरखक, तऽ से अपने दर्शक सभक से कहलियनि, बहुत धन्यवाद अहूँके। आब हम अपन जे औजका जे ई 7म विशेषांक के मिथिला विभूति पर्व स्मारिका देसिल बहिना की स्मारिका के 7म विशेषांक जे केंद्रित दोषी जी, मणिपद्म जी आ यात्री जी पर, तकर विमोचन करबाक लेल हमसब आब उपस्थित छी, हमसब प्रस्तुत छी ओकर विमोचन के लेल। तऽ हमरा लगैए जे आइ चूँकि विमोचन छै तऽ सिर्फ और सिर्फ ई पत्रिका हुनके लगमे छनि जिनका लगमे प्रिंटर छापि कऽ पहुँचा देने छनि। आ जेनाकि चंद्रशेखर जी सेहो कहने छलाह जे हमर सभक स्तंभ छथि, हमसब किछो करै छी ताहिमे बिना आदरणीय श्री चंद्रमोहन कर्ण के हमरा सब बुते किछो कयल संभव नहि, तऽ हुनके ई रहनि छारभार सम्पादन से लऽ कऽ मुद्रण धरि, तऽ हुनके ओतऽ पत्रिका छनि, तैं आइ हुनके लगमे पत्रिका संदेह सदेह सेहो उपस्थित अइ। तऽ हम हुनके हाथमे अपन सब गोटेके हाथ के संगोर करैत एहि पत्रिकाके लोकार्पण करै छी। आ हम निवेदन करै छियनि श्री चंद्रमोहन कर्णसँ, एहि पत्रिकाके सम्पादकसँ, जे अपने पत्रिका देखबियौ सोझामे, हम सब गोटे अपन हाथ अहाँके हाथमे धरै छी। एहि तरहे ई पत्रिका लोकार्पण होइए। ई 7म विशेषांक अइ देसिल बयना के, एहि मिथिला के तीनू विभूति पर केंद्रित अइ। हमरा लगैए जेनाकि हम पहिले कहलहुँ जे ई लगभग 2 सप्ताह में अपने सभक हाथ में रहत, डाक से जाइ छै। हमरा सभक एहि मामला में सेहो हमरा सबके नीक रिकॉर्ड रहल है जे सबके ससमय सब लेखक के सब दर्शक के पहुँच जाइ छनि, तऽ से अपने लोकनि तक पहुँच जायत। एहि संगे ई पत्रिका विमोचन होइए आर विमोचन के पश्चात हम पहिले ओ कहने रही, पुनः एक बेर दोहरबै छी जे हमर अजुका विशिष्ट अतिथि श्री कमलकांत झा उपस्थित छथि। हम सब गोटे हुनकर स्वागत करै छियनि। हुनकर विषयमे जे श्री चंद्रशेखर झा जी कहने छलाह वा हम जे किछु थोड़ बहुत कहने छलहुँ हेँ, तऽ से पुनः हमरा नहि लगैए जे ओकरा पुनः हमसब रिपीट करी वा पुनः ओकरा कही, किया तऽ अपने लोकनि जनिते छियनि, सब जनै छियनि। एहि बेर हालेमे मने टटका जे साहित्य अकादमी पुरस्कार भेल से गाछ रूसल एहिपर श्री कमलकांत झा जी के भेटल रहनि। कथा संग्रह छै, अपने लोकनि पढ़ब। हमरा मोन पड़ैए जे ओ 3-4 वर्ष पहिने एकटा दिवा कथा गोष्ठी भेल रहै ककरौल लग, शायद ककरौले में कि ककरौले लग कोनो गाम में, ताहिमे हमरा ओ देने रहथि। तऽ ओ कथा संग्रह 3-4 वर्ष कि 3 वर्ष 2 वर्ष जे भेल है, समय एकदम हमरा मोन नहि अइ, ओहिमे हमरा ओ किताब प्राप्त भेल रहै। आ संजोग देखियौ जे एहि साल ओ पुरस्कृतो भेलैए। तऽ से उपस्थित छथि, बहुत हम आभारी होइ छी सर, एतेक धैर्यपूर्वक हमर टेक्निकल ग्लिच के बर्दाश्त करैत रहलियै आ ज्वाइन कऽ गेलियै। सभक प्रति आभार। आब हमसब कार्यक्रम के आगू बढ़ाबी। सर्वप्रथम उपेंद्र दोषी पर वक्तव्यक लेल हम अजुका अतिथि श्री बुद्धिनाथ झा के हम आमंत्रित करबनि उपेंद्र दोषी पर वक्तव्यक लेल, किएक तऽ जेनाकि पहिले कहलहुँ जे दोषी जी पर बहुत काज नहि भेल छै आ दोषी जी जाहिठाम रहैत रहथि ताहिठाम के अगल बगल वा ताहिठाम सङ्गे रहैमे श्री बुद्धिनाथ झा जी सेहो बहुत दिन तक हुनका देखने सुनने छथिन। तऽ हुनका पर बाजक लेल हमरा लगैए जे ओ एखन जते उपलब्ध छै ताहिमे सबसँ उपयुक्त छथिन। तऽ हम आमंत्रित करै छियनि श्री बुद्धिनाथ झा जी के। शायद ओ उपलब्ध नहि छथि, हुनकर कैमरा ऑफ बुझाइए। तऽ कोनो बात नहि, हम आगू बढ़ै छी आओर आमंत्रित करै छियनि सोझे डॉक्टर कमलकांत झा के मणिपद्म जी पर अपन वक्तव्यक लेल। जा धरि श्री बुद्धिनाथ झा जुड़ै छथि तऽ हमसब वक्तव्य लै छियनि डॉक्टर कमलकांत झा के। आमंत्रित छथि डॉक्टर कमलकांत झा। स्वागत सर। धन्यवाद। 20म शताब्दी 10टा श्रेष्ठ साहित्यकारक नाम लेल जायत जँ, तऽ ओहिमे डॉक्टर ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जीक नाम अवश्य लेल जायत। हुनक जन्म 7 सितम्बर 1918 ईस्वी के बहेड़ा परिसर में भेल छलनि। ओहि समय में देश में अंग्रेजी शासन प्रशासनक दबदबा छलै। मणिपद्म जी बाल्यकाले से अंग्रेजी शासनक आ ओकर रीति नीतिक विरोधी छलाह। चारू भाग स्वतंत्रता आंदोलनक सुबुगाहटि देख युवावस्था में क्रांतिकारी बनि चुकल रहथि, जाहि कारण ओ अंग्रेजी शिक्षा विशेष नहि प्राप्त कऽ सकलाह। जखन ओ उग्र आंदोलनकारी बनि गेलाह तऽ हुनका पर गिरफ्तारीक वारंट भऽ गेलनि। होम्योपैथिक एवं आयुर्वेदिक पोथी सभक अध्ययन कऽ कऽ ग्रामीण चिकित्सक बनि गेल रहथि, किन्तु एकटा क्रांतिकारीक रूप में ख्यात भऽ गेलाक कारण पुलिस हुनका पकड़बाक लेल जखन तत्पर भऽ गेलनि तऽ ओ सोझे बहेड़ासँ नेपाल आबि गेलाह। गुजर करबाक लेल चिकित्सा कार्य करैत छलाह, मुदा ताहूमे गरीब गुरबाक इलाज निःशुल्क करैत छलाह। पलखतिक समयमे नेपाली मिथिला क्षेत्र वा सीमाक दुनू भागक जनजीवनक ओ गहन अध्ययन करैत रहलाह। हुनकासँ पूर्व मिथिलाक लोक जीवन ओ लोक गाथाक गहन अध्ययन केओ नहि कऽ पौने रहथि। मणिपद्म जी मिथिलामे प्रचलित लोक गाथा सभक अध्ययन कयलनि। ओहिसँ पूर्व प्रचलित लोक गाथा सब लिखित रूपमे उपलब्धो नहि छलैक, तेँ ओ ओकरा सबके लिखबाक प्रयास कयलनि। लिखब ओतेक आसानो नहि छलैक, तेँ ओ कागज कलम लऽ कऽ ओहिठाम पहुँच जाथि जाहिठाम ओकर आयोजन रहै आ मध्यरात्रि धरि डटल रहि लिखैत रहैत छलाह। कहियो राति भरि गवैया सब उक्त महागाथा गबैत रहि जाइत छलाह तऽ मणिपद्म जी सेहो राति भरि लिखैत रहि जाइत छलाह। मणिपद्म जी सर्वप्रथम सलहेश महागाथा तैयार कयलनि। फेर ओहि आधार पर एकटा उपन्यास लिखलनि राजा सलहेश। विलक्षण उपन्यास भेल छनि। उक्त उपन्यास पढ़लाक बाद प्रबुद्ध वर्ग के राजा सलहेशक विषय में संपूर्ण ज्ञान प्राप्त भऽ गेलनि। ओहि उपन्यासक आधार पर ओहि उपन्यासक आधार पर कविवर मतिनाथ मिश्र मतंग एकटा महाकाव्य वा खंडकाव्य लिखलनि जय राजा सलहेश। सलहेश महागाथा में सफलता भेट गेलाक बाद मणिपद्म जी मिथिला में पूर्ण प्रचलित लोरिकाइन महागाथा दिस आकृष्ट भेलाह। जखने पता चललनि उक्त महागाथाक आयोजन अमुक गाम में भऽ रहल अछि, ओ कागज कलम लऽ कऽ उक्त गाम पहुँच जाइत। एहि प्रकार उक्त तमाम महागाथाक आधार पर मणिपद्म जी अनेक उपन्यास तैयार कऽ लेलनि, जाहिसँ प्रबुद्ध पाठक लोकनिकेँ लोक साहित्यक क्षेत्रमे बहुमूल्य ओ अज्ञात महापुरुष लोकनिक महती नारी लोकनिक ज्ञान प्राप्त भऽ सकलनि। महागाथा सभक आधार पर जे उपन्यास सब लिखलनि से थिक राजा सलहेश, नैका बनिजारा, लबहरि कुशहरि, राय रणपाल, नागभूमि, लोरिक विजय, अनंग कुसुमा आदि। हुनक किछु मौलिक उपन्यास सब सेहो छनि, यथा कंठहार, तेसर कन्या, आदिम गुलाम, कनकी, भारतीक बिलाड़ि, बाल उपन्यास आदि प्रमुख छनि। किन्तु ओ सब केवल नेपाले में नहि, अपितु 1946 में जखन देश में सबकिछु सामान्य भऽ गेलै, नेता सबके जेलसँ रिहाई होअ लगलनि, तँ ओहो बहेरा आबि साहित्य सृजनमे तत्पर भऽ उठलाह आ भरखरि पोथी छपऽ लगलनि। मैथिली पोथीक छपाईमे लेखककेँ एखनहुँ 16 आना खर्च स्वयंकेँ वहन करऽ पड़ैत छनि। तखन मणिपद्म जीके कतेक आर्थिक दबाव पड़ल हेतनि से कल्पनाक विषय अछि। किछु उपन्यास पहिने साप्ताहिक मिथिला मिहिरमे धारावाही रूपमे प्रकाशित भेलनि, तकर बाद पाठक लोकनिक मांग पर पुस्तकाकार रूपमे सेहो छपैत गेल। बाल उपन्यास भारतीक बिलाड़ि तथा अर्धनारीश्वर उपन्यास तँ हम मिथिला मिहिरमे पढ़ने रही। मणिपद्म जीक आनो प्रकारक रचना सब उपलब्ध छनि, यथा डायरी किछु पन्ना, हुनकासँ भेंट भेल छल, साहित्यकारक दिन आदि आदि। किछु बंगलाक रचनाक अनुवाद सेहो कयने छथि, यथा प्रांगणक चिट्ठी एवं अन्य। मणिपद्म जी युवावस्थासँ मृत्यु पर्यंत साहित्य साधनामे तत्पर रहला, तैं हुनक ओतेक पैघ साहित्य भंडार तैयार भऽ सकलनि। हुनका साहित्य अकादमीक मुख्य पुरस्कार सेहो लोक महागाथाक आधार पर लिखल उपन्यास नैका बंजारा पर भेटल छलनि। उक्त उपन्यासक नायक छथि नैका, जकर तऽ अर्थ होइत छै नव। बनिजाराक अर्थ होइत छै बनिया, जे ग्राम जे भ्रमणशील व्यापारी छलाह। एहि उपन्यासमे खलनायिका नैकाक बहिन तिलेश्वरी छथि, जे नैकाक नवकनिया नायिका फुलेश्वरी के अनेक प्रकारसँ कष्ट पहुँचबैत छथिन। चमत्कारपूर्ण बात ई अछि जे सहयोगी नायकक रूपमे एकटा बाछा अछि, जकर नाम छै तिलंगा। ओ जखन नायक नायिका पर कोनो प्रकारक संकट अबैत छैक तऽ कतहुसँ ने कतहुसँ एक मिनट क्षमा करब, एक मिनट, एकटा पन्ना छूटि गेल। ई हमरा एकटा आओर अनुकरणीय बात लागल श्री कमलकांत झा जी के सम्बन्ध में, जे हम जखने कहलियनि जे आब एहि पर वक्तव्य आमंत्रित करै छथि, बिना कोनो आहे माहे के सोझे ओ वक्तव्य से शुरू केलखिन। एकटा बहुत अनुकरणीय बात हमरा लागल, जेकि प्राध्यापक रहल छथिन, बहुत दिन तक विश्वविद्यालय में पढ़ेने छथिन, तऽ हिनका सबसँ एहन उम्मीदो छै आ ई नीक लागि रहल अछि जे हमर सभक ई उम्मीद से पूरो होइ छै। सबसँ बड़का बात ई लगैया जे लिख कऽ सबटा रखने छथिन ओ। ई तऽ एकटा आओर नीक बात छै, डॉक्यूमेंटेड छै हमरा सब लग ओ चीज, हमसब ओकरा आ भविष्योमे ओकर प्रयोग कऽ सकै छी, भविष्योमे ओकर काज कऽ सकै छी। तऽ हमरा लगैया जे हुनका ओ पन्ना भेट गेल छनि। वाह, जँ पन्ना नहि भेटलै तऽ भेटबे करतै, मुदा जँ कदाचित ओ पन्ना नहि भेटल तऽ हमरा लोकनिके तहन एक पन्नाके मने मने हानि हैत, एक पन्नाके घटी हमरा सबके हैत। तऽ से ओना मैथिलीके प्राध्यापक सबके कागज नहि, या कोनो भी प्राध्यापकके कागज बहुत प्रिय होइ छनि लिखल चीज, तऽ हमरा नहि लगैया जे नहि भेटतनि, जरूर भेट जेतनि हमरा लगैया। तब दर्शक लोकनि, अहाँके अहाँ सब ताबत हमसब गपशप करी किछु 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 कमेंट अपने लोकनि के हम देख रहल छी। चंद्रशेखर जी के स्वागत आ अमुक व्यक्तिक संचालन आ भाई कर्ण जी के उद्बोधन जानकारी पूर्ण लागल। ई सियाराम झा सरस लिखे छथि, बहुत धन्यवाद सर अहाँके। किछु गोटे एक डॉक्टर प्रमोद कुमार लिखे छथि, देसिल बैनाक रूप निहारि बड़ नीक लागल, संपादक मंडल के हार्दिक बधाई, बहुत धन्यवाद अहाँके सेहो। डॉक्टर अनमोल झा फेर से लिखे छथि, कर्ण जी के द्वारा नीक जानकारी और जय हो विमोचनक लेल बहुत धन्यवाद। 2 सप्ताह में अपने हाथ में पोथी रहत, पत्रिका रहत। श्रीमान कर्ण जी के पत्रिका के लोकार्पण हेतु हार्दिक शुभकामना बधाई। सुनील कुमार चौधरी, बहुत धन्यवाद सर। दोषी जी आ मणिपद्म जी पर किछु काजक बात हमहूँ कहि सकैत छी। मनोज जी, मनोज जी मने मनोज शांडिल्य से मुखातिब छथि सियाराम झा सरस जी, यूट्यूब पर कमेंट केला सर। एहिसँ पहिले कि मनोज जी अपने से गप करथि, हम एकटा गप के जानकारी दीजिए। हमसब प्रयास करब जे कहियो दोषी जी पर वा मणिपद्म जी पर एकटा अलग से गोष्ठी करी, ताहिमे अपने ऑनलाइन बजाबी आ तब ताहिमे अपने वक्ता राखी। एखन हमसब हुनका सभक विषय में अजुका सुनी। एकर अतिरिक्त देसिल बैनाक बहुत रास बधाई। निभा पाठक जी लिखे छथि, अंतरंग ऑनली एकटा ई पत्रिका अनुवाद के पत्रिका है जे हिंदी में छपैया, मैथिली बहुत रास अनुवाद एहिमे छपल छै। एकटा तऽ 15 वर्ष से लगभग हरेक अंक में देवशंकर नवीन के अनुवादे विधा पर एहिमे छपैत आबि रहल अनवरत। तऽ से एकटा अंतरंग पत्रिका जे प्रदीप बिहारी कर संपादक छथि ओ निकालै छथि, बेगूसराय से छपैया। संभवतः अंतरंग आईडी हुनके छनि, अंतरंग ऑनली कऽ कऽ, तऽ वएह हम मानै छी जे प्रदीप बिहारी लिखलनि हेँ। बड़ नीक लागि रहल अछि ई सारस्वत आयोजन, अभिनंदन, बहुत धन्यवाद, प्रणाम सर, अपने पूरा संज्ञान लेलियै तकर। सुनील कुमार चौधरी पुनः लिखैत छथि जे बहुत नीक कार्यक्रम भऽ रहल अइ, गामसँ देख रहल छी, बहुत धन्यवाद सर। अहाँ देखियौ अपने आशीष बनेने रहियौ। एकर अतिरिक्त बहुत श्रीनाथ लाल दास जी भगवती गीत बहुत सुन्दर छथि से कहै छथि, मिथिला विजन जय मिथिला लिखै छथि, आदि आदि बहुत रास गोटे लिखै छथि विभिन्न ठामसँ जे देख रहल छथि से। अमरनाथ झा, शायद ही अमरनाथ झा अमर मने अमरनाथ झा कक्का, इंटरनेशनल फिल्म के एकटा कक्का मैथिली में छथि, तऽ से शायद ओ हुनके आईडी छनि अमरनाथ झा नामसँ, जँ हम ठीक बुझि पाबि रहल छी तऽ कक्का लिखै छथि जे स्वर्गीय दयानाथ भाई के नमन तर्पण, हमहूँ सब तही स्थिति में छी। ई बहुत मुश्किल होइया जे बिना हुनका जे आदत हिस्सक रहल है हुनका संगे कार्यक्रम करैके, से हमसब हुनका बिना कऽ रहल छी, तऽ से हमहूँ सब ओही स्थिति में छी। बहुत धन्यवाद। हमरा लगैया जे एहि बीच में पन्ना भेट गेल छनि हमर अतिथि के श्री जी, तऽ हम फेर जते से अपने बिलमल रहिए ओहि ठाम से हम सब फेर शुरू करै छी। श्री कमलकांत झा जी, मणिपद्म जी पर अपन वक्तव्य। मणिपद्म जी स्वस्थ, सुंदर, किंचित मोटायल शरीर वाला लोग छलाह। माथ में उज्जर धबधब खजबा टोपी पहिरलाक कारण दूरेसँ केओ हुनका चिन्ह जा सकैत छल। हजारो लोकक बीचमे मणिपद्म जी जँ कतहु रहितथि तऽ हमरा लोकनि दूरेसँ चिन्ह जाइ छलियनि जे वएह मणिपद्म जी छथि। हमरा कतेक बेर कतोक ठाम हुनकासँ भेंट भऽ चुकल छल। हुनक एक पुत्री सिन्धुजा वर्मा जयनगरमे बहुत दिन धरि शिक्षिका छलथिन, जनिक पतिदेव आयुर्वेदक चिकित्सक तथा ससुर रामपट्टी निवासी तुलाकृष्ण लाल दास जयनगर अस्पतालमे यशस्वी कम्पाउंडर रहथिन। तैं मणिपद्म जी सपरिवार जयन मणिपद्म जी सपरिवार रहि रहल कम्पाउंडर साहेबक ओहिठाम अबैत रहैत छलाह आ हमरा लोकनिके अपन दर्शन दैत रहैत छलाह। हुनका एहि बातक दुख छलनि जे अपन जीवन कालहिमे टाकाक अभावमे सब पोथी नहि छपा सकला। कलकत्ता कर्ण गोष्ठीसँ किछु पुस्तक तथा किछु आनहु प्रकार प्रकाशनसँ मरणोपरांत छपि सकलनि। हुनका जँ प्रकाशनक सुविधा रहितनि तँ हुनक आर कतहु पुस्तक छपल रहितनि। ओहन महान साहित्यकारक देहावसान 19 जून 1986 ईस्वी क मात्र 68 वर्षक आयुमे भऽ गेलनि। मणिपद्मक विषयमे बहुत किछु कहल जा सकैत अछि, किन्तु संक्षिप्तमे हमर इएह आलेख प्रस्तुत भेल। बहुत बहुत धन्यवाद सर। संक्षेप में विशेष कऽ हम नहि जनै छी जे हमर जे पूर्व के पीढ़ी छथि तिनका विषय में एहि सब मादे, लेकिन हम अपना पीढ़ी के गप ई कहै छी जे एखन जे समय चलि रहल छै ताहिमे संक्षेपोमे जे हमर सभक जे आदरणीय विभूति सब रहल छथि तिनका सबके विषयमे हमरा पीढ़ीके लोकके जे अहिना संक्षेपमे जानकारी भेटतै आ एहि संक्षेपके जानकारीके बाद ओकरा अपना मोनमे जिज्ञासा हेतै आ धीरे धीरे एहि माध्यमसँ साहित्यमे प्रवृत्त भऽ जायत, अपन महान पुरखा सबके पढ़ऽ बुझऽ लागत, ई एकटा बड़ा उपकार हेतै। ई संक्षेप जरूर छै मुदा ई बहुत महत्वपूर्ण छै आ हमरा ई कहैत बड़ा हर्ख होइए जे अपने एकरा हमरा सभक सोझाँ या हमर सम्पूर्ण दर्शक वृन्दके सोझाँ एकरा रखलियनि, ताहिके लेल बहुत आभारी छी, बहुत धन्यवाद। हमसब अपनेके लेल प्रेषित करै छी जे अपने एते अथी केलियै। एकर बाद हम सोझे श्री उपेंद्र दोषी पर अपन वक्तव्य के लेल उचका विशिष्ट अतिथि श्री बुद्धिनाथ झा के आमंत्रित करै छियनि। अब हुनका पर अपने सब सुनब दोषी जी पर। श्री बुद्धिनाथ झा। हरिओम। शांति शांति शांति। कज्जल रूप तुअ काली कहिए, उज्जवल रूप तुअ वाणी, रवि मंडल पर चंदा कहिए, गंगा कहिए पानी। जय जय भैरवि असुर भयाउनि, पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दियो गोसाउनि, अनुगत गति तुअ पाया। आइ देसिल बैना हैदराबाद द्वारा प्रायोजित ई मिथिला विभूति पर्व समारोह 2021 अध्यक्षता करैत एहि महान संस्थाक अध्यक्ष श्रीमान चंद्रमोहन कर्ण जी महोदय, आइ हमरा भाग्यसँ पहुँचल एहि मंच पर मुख्य अतिथि श्रीमान वीरेंद्र मल्लिक जी और विशिष्ट अतिथि श्रीमान प्रोफेसर डॉक्टर कमलकांत जी, ई दुनू गोटा हमर परम आप्त, हमर परम श्रेष्ठ ज्येष्ठ। हमरा बहुत दिन पर आइए बुझाइए जे ठीके हम दूटा वरिष्ठ के कनिष्ठक रूप में एहिठाम बैसल छी। बंधुगण, अपने के ई कहि दी जे एखन हम मनसा हैदराबाद में छी। हैदराबाद के सेंट्रल यूनिवर्सिटी के ओ हॉल जाहिठाम हम बैसल, हमर पाँजर में आदरणीय चंद्रमोहन कर्ण जी आ दोसर पाँजर में दुनूटा महान अतिथि आ सबसँ कात में बैसल छथि सनाम धन्य हमर भैया श्रीमान दयानाथ झा जी महोदय। हम बिना हुनकर नाम लेने देसिल बैना में 1 इंच आगू ससरब हमरा लेल संभव नहीं है। आइ दू दूटा महान अतिथि हमर श्रेष्ठ, हमरे श्रेष्ठ नहि, मैथिली श्रेष्ठ दू दूटा महान व्यक्ति बैसल छथि। डॉक्टर चंद्रशेखर झा जी जाहि कोटिक स्वागत भाषण कयलनि अछि से देसिल बैनेक मंचटा ओहि कोटिके स्वागत भाषण प्रस्तुत कऽ सकैए, ई हम कहब अधिकारपूर्वक साधिकार। हम किछु पाँति कहऽ चाहै छी उपस्थित जे सज्जन लोकनि छी तिनका लेल, आओर विशेष रूपसँ हमर जे अतिथि लोकनि छथि, मुख्य अतिथिसँ लऽ कऽ विशिष्ट अतिथि आ तकर बाद अपने लोकनि समस्त लोक, जे आन कोनोटा मेजन ताकब सबटा होयत व्यर्थ, आन कोनोटा मेजन ताकब सबटा होयत व्यर्थ, सुच्चा साहित्यक सेवा थिक देसिल बैनाक अर्थ। गुंजन अजीत सुनीलक संग संग दीपक शंभु मनोज सौरभ सुमन अर्चना शारदा मीनाक्षी राम विनोद चंद्रशेखरक आभा पसरल, चंद्रशेखरक आभा पसरल चंद्रमोहनक द्वारि, नाम सश्रद्ध अखिंजल छीटू दयानाथ सिर ढारि, नाम सश्रद्ध अखिंजल छीटू दयानाथ सिर ढारि, दयानाथ सिर ढारि। बिना दयानाथ झा के देसिल बहना कल्पना नहीं कयल जा सकैए। और हम कह चाहब आजुक हमर जे अतिथि लोकनि महामहाशय मुख्य अतिथि भऽ अयला श्री वीरेंद्र, महामहाशय मुख्य अतिथि भऽ अयला श्री वीरेंद्र, अति विशिष्ट छथि कमलकांत आजुक आकर्षण केंद्र, पाछू पाछू हिनका लोकनिक हमहूँ झाड़ि बजाबी, पाछू पाछू हिनका लोकनिक हमहूँ झालि बजाबी, धन्य थिक देसिल बैना जे पाहुन के पद पाबी, धन्य थिक देसिल बैना जे पाहुन के पद पाबी। बंधुगण, आजुक जे समय, एखन के जे समय, आइ काल्हि के जे समय जे विपरीत चलि रहल अइ, हमरा भरोस नहि छल जे ई समारोह देसिल बैना सम्पन्न कऽ सकत। समय तेहन विपरीत, और समय एहि प्रकारक विपरीत जे हमरा लोकनि जे परिपाटी रहल जे एहि बीचमे जे केओ साहित्य मनीषी वा केओ व्यक्ति यदि दिवंगत भऽ गेला तऽ हुनका लेल हमसभ श्रद्धांजलि अर्पित करै छलहुँ, श्रद्धा सुमन अर्पित करै छलहुँ। मुदा एहि बेरका बात विशेष भऽ गेल अइ जे अछि परिपाटी गत भेला जे तिनका प्रति श्रद्धा बंदन हो, अछि परिपाटी गत भेला जे तिनका प्रति श्रद्धा बंदन हो, मुदा एहि बेर, मुदा एहि बेर बाँचि गेलहुँ जे तिनकर पहिने अभिनंदन हो, मुदा एहि बेर बाँचि गेलहुँ जे तिनकर पहिने अभिनंदन हो, तिनकर पहिने अभिनंदन हो। बहुत भाग्य थिक जे हमरा लोकनि बाँचि गेलहुँ हेँ आ एखन हमसभ एकठाम बैस कऽ ई समारोह मना रहल छी। देसिल बैना थिकहुँ धन्य जे वैद्यनाथ के ध्याओल, यात्री जी के देसिल बैना थिकहुँ धन्य जे वैद्यनाथ के ध्याओल, ब्रज किशोर मणि पद्म छला मिथिलाक माल पहिराओल, कथाकार कवि मध्य हमर ओ प्रबुद्ध सभा केर केंद्र, नाम दुलार पुकारक दोखी साधक सिद्ध उपेंद्र, नाम दुलार पुकारक दोखी साधक सिद्ध उपेंद्र। बंधुगण, आइ जहन हमरा लोकनि वैद्यनाथ मिश्र यात्री, नागार्जुन, ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म और सनाम धन्य दोखी जी के स्मरण करऽ लेल बैसल छी तऽ हम एक एक बेर स्मरण करै छी अपन यात्री जी के, जिनका हमरा लोकनि, हमरा विश्वास अइ जे 16 आना एखन तक नहि चिन्ह सकलहुँ। यात्री जी के सैकड़ों हजारों गोटा हुनका पर शोध केलनि, लिखलनि, एखनो सब लागल छथि। लेकिन हमरा दृष्टिमे जे यात्री, हमरा नजरिमे, हमरा कोढ़मे जे यात्री पैसल छथि, ताहि यात्रीके स्वरूप हम किनको कलमसँ कि किनको वाणीसँ कि किनको चरित्रसँ हम एखन तक नहि पौलहुँ हेँ। एहि बातके हमरा आबि खेद अइ। यात्री जी पहिने संस्कृत के विद्वान, तकर बाद और जे से लंका जे गेला, हम एकटा बात खाली कहब, संस्कृत पढ़बो लए आ बौद्ध साहित्य पढ़ऽ लए, ताहि लए ओ लंका गेला। ओहिठाम ओ बौद्ध भिक्षु भऽ गेला। शास्त्री जी गीत गोविंद के अनुवाद केने छथि और ओ अनुवादक पोथी जहिया हम देखने रही तहिया हम ताहिसँ पहिने गीत गोविंद पोथी नहि देखने रहियै। हमरा ततेक लालसा भेल, ततेक उत्कंठा भेल जे ओहि पोथीके समूचा पोथी भूमिका सहित हम हाथसँ लिखलहुँ। हाथसँ लिख कऽ एखनो हम अपना पुस्तकालयमे रखने छी। गीत गोविंद के आद्योपांत हाथसँ लिख कऽ शास्त्र यात्री जीके लिखल हम अपन पुस्तकालयमे रखने छी। यात्री जीके ई परिचय आइ कए गोटाके अछि हमरा नहि बुझल अछि। बन्धुगण, हम अबै छी ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जी। हम जे बुझलहुँ एहन भागमंत जिनका पिता एहन भाग्यसँ भेटलखिन, एहन दोसर केओ मैथिली साहित्यकार के एहन पिता प्रायः नहि भेटलखिन। हुनका अपन पारिवारिक दायित्वसँ 16 आना मुक्त कऽ देने रहथिन पिता, एहि दुआरे जो देख लेने रहथिन जे हिनका लिखऽ के वय छनि, ई खोजी छथि और ओ लिखत, ताहि दुआरे हुनका 16 आना परिवारक दायित्वसँ स्वतंत्र कऽ देने रहथिन। और इएह कारण छै जे मणिपद्म जी एतेक लिख सकला जतेक कमसँ कम गद्य साहित्य मैथिलीमे केओ दोसर गोटा नहि लिख सकला। हुनकर मात्र 1/4 पोथी प्रकाशित अछि, 3/4 पांडुलिपि हुनकर पड़ले रहि गेलनि घरमे। आब एखन कोन अवस्थामे छनि से हम नहि कहब। एहन भागमंत मणिपद्म हमरा लोकनिके। आब आउ, हम अबै छी अपन दोखी भाई पर। दोखी भाई के लेल हम बेसी नहि कहब, लेकिन एतेक चरित्रवान, एतेक सत्यवादी, एतेक सदाशय, एहन मित्रवत दोसर क्यों साहित्यकार भेल हेता? माफ करब, कमे गोटा छी जिनका हम नहि चिन्हैत हैब जे मैथिली साहित्यमे छी, कारण जे हमहूँ मैथिली मंच पर आब लगभग 60 वर्षसँ छी। ताहि दुआरे हमरा नजरिसँ केओ हटल है कि छूटल है, लेकिन दोखी भाइके प्रतिए हमरा आइ ई गौरव भऽ रहल अछि जे आइ देसिल बहना दोखी भाइके यात्री जी के संगे आ मणिपद्म जी के संगे ठाढ़ केलक अछि। हमरा एहि बातके असीम गौरव भऽ रहल अछि, कारण जे दोखी भाई ककरो मित्र रहल होथिन, हमरा होइए हमर ओ सबसँ बड़का मित्र छलाह। दोखी भाई ककरो भाई रहल होथिन, हमरा होइए हमर ओ सबसँ बड़का भाई छलाह, सबसँ लगक भाई छलाह। हमर एहन भाग्य रहल जे हुनकासँ जखन भेंट भेल तकरा बाद जहन ओ बोकारो आबथि तऽ ऑफिसर रहथि लेखा विभागके, ओ बोकारोके नीकसँ नीक होटलमे रहि सकै छलाह, कहियो बोकारो होटलमे ओ एको साँझ नहि रहला। सोझे हमरा ओहिठाम अबै छलाह है, जे दिन रहै छलाह है, और ओतेक दिन हमरा घरमे 100 मोन सोनाक बरखा होइ छल प्रतिपल, जाबत दोखी भाई रहै छलाह। दोखी भाई कहियो फूसि बाजल हेता से हमरा विश्वास नहि है। आब अहाँ कहू जे एहन सच्चरित्र लोक के है, मैथिलीक प्रति एहन अनुरागी, कथा लिखब, कविता लिखै छलाह दोखी भाई। दोखी भाई कविता, छोट छोट कविता लिखै छलाह है बेसी, और छोट छोट कविता जे लिखै छलाह है, बादमे हम एहि बातके मिलान केलहुँ। मिलान ई केलहुँ जे कम गोटाके बुझल हैत जे विश्वनाथ प्रताप सिंह जे प्रधानमंत्री रहि चुकल छथि भारतके, ओ नीक कवि छलाह है। हुनकर कविताक पोथी छै, हुनको कविताक पोथी के हम सम्पूर्ण पोथी के अपना हाथसँ लिख कऽ अपन पुस्तकालयमे रखने छी। हुनकामे खूबी छलनि जे ओ 4 पाँतिके 8 पाँतिके 6 पाँतिके ओ सम्पूर्ण कविता एतबेटा लेंथके ओ लिखै छलाह है, लेकिन ओहिमे कोनो चीज नहि छै जे नहि रहै छलैया। कवि दोखीके सेहो एहि दाइनके कविता होइ छलनि। हुनकर जहन हम कविता पढ़ै छी तऽ हमरा प्रधानमंत्री विश्वनाथ प्रताप सिंह के ओ शैली, ओ छटा, ओ स्टाइल भेटैया। दोखी भाई के जखन कथा पढ़ै छी तऽ हमरा आगूमे प्रेमचंद के छोड़ि कऽ दोसर केओ साहित्यकार कथाकार हमरा आगूमे, हमरा आँखिके सामने नहि ठाढ़ होइ छथि जे जखन हम दोखी भाई के पढ़ै छी। अहाँ लोकनि एखन देसिल बना छपने अइ से हमरा विश्वास अइ। तृप्ति हुनकर कथा, हम ओहि कथाके किछु पाँति पढ़ऽ चाहब जे ओ साहित्य के कोनो विधा, कथा होय, कविता होय, नाटक होय, उपन्यास होय, कहल जाइ छै जे ओकर आकार ओहि कथा के कि नाटक के कि उपन्यास ककरो गोपुच्छ जकाँ हेबाक चाही। गोपुच्छ जकाँ हुए। गोपुच्छ की भेल तऽ पहिने कनि मोट भेल, फेर सरदर एलै, अपन एकटा लेंथ लेलकै, और बादमे ओ पुच्छ के अंतिम सिरा जकाँ एकटा नोक छोड़ि कऽ ओ चलि जाय। और एहि कालमे जे दोखी भाई सनक माहिर कथाकार हमरा नजरिमे दोसर केओ नहि, दोसर यदि केओ तऽ हुनकर अनुकरण कऽ सकैए। एहि बिन्दु पर निश्चित रूपसँ दोखी भाई यात्री जी की मणिपद्म जी के समकक्ष में ठीके ठाढ़ छथि, जिनका आइ देसिल बहना ठाढ़ केलकनि हेँ। हम धन्यवाद दै छियै देसिल बहना के। ओ कथा तृप्ति के हम एकाधटा पाँति पढ़ि लेबऽ चाहै छी, आरम्भसँ, मध्यसँ, अन्तसँ, जे लिखै छथि तृप्तिमे जे बाबा मरि गेला दुरागमनक 5 बरखक बाद निस्संतान, आ दाई मैया तहिएसँ रहि गेली एकसरि निरुपाय। ओना चास बास डीह डाबर पोखरि झाँखरि कोनो वस्तुक अभाव नहि रहनि। अभाव रहनि तऽ मात्र संतानक। अन्न रान्हल, बिनु रान्हल जत्र तत्र छिड़ियायल दूध अफरात बिलाड़ि पीब जानि, होश कोनो वस्तुक नहि, कोनो ना जीवैत रहै सएह। बाबाक मृत्यु किछुए दिनक बाद मैया के सब किछु अनसोहाँत लागऽ लगलनि। खेत पथार बटाइ लागि गेलनि, अपनो के करितनि, देयाद बाद धकियाबनि से फराक। मैयाक मन उखड़ल उखड़ल सन, नैहरसँ जेठ भाई आबि के पुछारी कऽ जाथिन, आ नगदी जे सुतरनि मैयासँ झाड़ि बटुआमे कोचि लऽ जाथि। मैया कहियो नैहर कहियो सासुर, मुदा कते दिन ई क्रम कते दिन चलितनि। आ मैया मुंशी जगनंदन दास के पोसपूत बना लेलनि। आब ई जगनंदन दास जे से गड़बड़ लोक, पोसपूत तऽ बनौलनि बड़ा मनोरथ, लेकिन ई लोक नीक नहि। जगनंदन दासक जे चर्चा रहनि से तेहन भऽ गेलनि जे सबटा मैया के घर घरारी सब किछु बिका सका गेलनि। और तकर बाद दोखी भाई जे अपन चरित्र के जे चित्र के जे ठाढ़ करै छथि, कतेक सूक्ष्म रूपसँ ठाढ़ करै छथि। मैयाक दुख हमसब लगसँ देखने रहियै। सादा उज्जर दप दप पढ़िया नुआमे मैयाक चेहरा तैयो आकर्षक लगैत रहनि। दुनू कानमे भरिगर सोनक कनैली आ नाकमे तेहने भरिगर सोनक बुट्टा छक, उज्जर केश, सिन्दूर विहीन सेउठ, कान पर भीजल नुआ, हाथमे फुलडाली आ गंगाजली नेने जखन सूर्योदयसँ पूर्वे मैया के देखियनि पोखरिसँ अबैत तऽ श्रद्धासँ माथ झुकि जाइत रहए। पोखरिसँ मैया तुलसी चौरा पर गंगाजली आनि कऽ राखथि, कान पर तीतल नुआके पसारथि, कान परसँ पुनः तुलसीक चौरामे जल ढारि दिनकर दीनानाथके गोहारि करैत भगवती घरमे जाकऽ सिर नीपथि आ तकर बादे किछु करथि। साँचे मैयाके आदर्श सात्विक स्वभाव आ व्यक्तित्व आकर्षक रहनि, मुदा जदुनंदन तकर दुरुपयोग करथि। डेरा कऽ मारि पीट कऽ ठकि कऽ नाना छल प्रपंचसँ जमीन बेचबा देथिन आ टाका अड़ा देथिन। ई होइत होइत अंततः मैयाके ई दशा भेल छनि जे एहिना भादवक अन्हरिया राति मैया सवेरे सुति रहल रहथि, राति कऽ नहि सुझैत रहनि। जदुनंदन जागल रहथि, भऽ सकैत अछि सुतलो होइत। चोर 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 मैयाके आर्तनादसँ टोल पड़ोसक सब डोरि कतऽ मैयाके आङनमे उज-बुझ गेल रहए। मुंशीजी सेहो रहथि। लोक बिसरि गेल रहए जे टिपिर टिपिर पानियो पड़ै छै। मैया बेहोश पड़ल, दुनू कान नीचाँसँ चिरायल, दुनू कानक सोना कनैली पार, कानसँ छर छर सोनित बहैत, कान गाल गर्दन सब लिधरायल। खाट पर लादि कऽ मैया के राताराती अस्पताल आनल गेल रहनि। जदुनंदन संगे रहथिन। करीब 1 मासक बाद चीरल कान नेने मैया घूरल रहथि, किंतु मैया कहियो मुँह नहि खोललनि। एहि घटनाक चर्चा पर मैया इएह कहथि, चोर छल, अन्हार में नहीं चिन्हलियै। और एहि कथा के अंतिम जे गति होइ छै से देखल जाय जे गामक लोक धरोहि लागि गेल मैयाके आङन दिस। मैयाके अंतिम दर्शनक हेतु गामक वयोवृद्धक सम्मान में मैया कोना मुइली, किया मुइली, तकर सोच किनको नहीं। मैयाके नाक में बुट्टा सूर्य किरण संग चमकैत दप दप। जदुनंदन 1-2 बेर ओहि दिस देखलनि आ दृष्टि बदलि लेलनि। मैया जेना चैन से सुतल होइत, मुँह पर वेदनाक तनावक दुखक लेश मात्र चेन्ह नहि, जेना तृप्त भेल सुतल होइत। तृप्त संतान सुख सँ तृप्त किछु दाई माई कहलखिन, निकालि दियौन बुट्टा। किछु किछु कहलखिन, रह दियौन संगे जेतनि, के छनि जे भोगतनि। आ साँचे नाकक बुट्टा संगे गेलनि श्मशान धरि। 83 दिन जदुनंदन सारा झोंपैत रहला, आगि मिझबैत रहला आ सोनक बुट्टा तकैत रहला। लोकक दृष्टिए नहि भेटलनि, मुदा भेट गेलनि प्रायः। आब मैया श्राद्धक हेतु 5टा दिन बाकी छनि। जदुनंदन झटकि गेल रहथि, त्रिशंकु बनि गेल रहथि। की करत, मैया के संपूर्ण जथा गाछी बेच के 3 साँझ भोज केलनि। ग्रामीण के तृप्त करता। तकर बाद गौरीदास की करता, मैया के यह तृप्ति, मैया के यह तृप्ति। हम देखब जे अपन कथा के पात्र में, चरित्र में ओकरा दोखी भाई पेट में नहीं पैसे छला है, ओकर आत्मा में पैसे छला है। और जखन ओ वर्णन करऽ लगै छला है तो ओ साहित्य, ओ कथा हुनके लग में रहनि, ओ शब्द हुनके लग में रहनि। हुनका छोड़ि कऽ जतेक शब्दकार छी से सब गोटा कतौ ने कतौ भीजल गंजी, सिमसिमायल गंजी देह में पहिर लै छी, पहिर लै छी। हमर कहक ई तात्पर्य जे ओ गंजी यदि कनि कम कनिक भिजलाहो अइ तऽ पहिर लै छी। एखन जेना बरखा भऽ रहल अइ तऽ पहिर लै छी एहि गणनासँ जे देहक गर्मीसँ आब जे कनि भिजलाह छै ई सुखा जेतै। लेकिन यदि ओ गंजी ताहिसँ बेसी भीजल छै तखन जे अहाँ पहिर लेलहुँ तऽ ओ पहिरलासँ की हैत, जुड़पिट्टी भऽ जायत, देहमे जुड़पिट्टी उठि जायत, अहाँके अकछ लागऽ लागत, ओ गंजी उखाड़ि कऽ फेकऽ पड़त। बाकी जे साहित्यकार हमर दोखी भाईके छोड़ि कऽ हमर जे कथाकार सब, हम प्रणाम करै छियनि सब गोटाके, लेकिन एहि पीढ़ीमे, एहिसँ पहिलका वाला तऽ सब अपनामे छथि, धन्य छथि, लेकिन एहि पीढ़ीमे दोसर जे केओ कथाकार से दोखी भाई अनुकरण टा कऽ सकै छथि, हुनकर साम्य नहि कऽ सकै छथि। दोखी भाई के ई बुझल रहनि जे ओ गंजी कखन पहिरल जेतै, कखन नहि पहिरल जेतै, कोन शब्द के व्यवहार कतऽ हेतै। मैथिली के एतेक तर में पैसल एहि भाषा के से रहथि हमर दोखी भाई। बंधुगण, एतबे की कहब, हुनका जे अपन क्षमता रहनि, हुनका जे अपन बोध रहनि, से सबसँ फराक केने रहनि। कतेक ज्ञान रहनि हुनका लगमे। हम एक बेर के घटना कहै छी, हमरा एहन भेल अछि जे बहुत दिन तक हम दोखी भाई एक संगे रहऽ के हमरा बड्ड अवसर भेटल। और एक बेर एहन हमरा एहन भेल जे एकटा हम चिट्ठी लिखने रही धनाकर जी के नामसँ। धनाकर जी से हमरा ओहि समयमे ई 92 94 सभक बात छै, 90 के दशक के, बेसी चिट्ठी चिठियारे होइत रहे। ओ एकटा मैथिली संदेश कऽ कऽ छपैत रहथि आ सबके पठा देथिन ओ जे किछु। ओहिमे एक बेर देखलियै गोनू झाक नाचि कऽ कऽ एक गोटाके ओ बहुत हुथने रहथिन, खिधांस केने रहथिन। हमरा से ई बात बड्ड मजा लागल। हम गोनू झाके बहुत आदर दृष्टिसँ देखैत हम एकटा बड़ा खिसिया कऽ चिट्ठी धनाकर के लिखलियनि, लिखने रहियनि जे ई चिट्ठी हम हुनका पोस्ट कऽ दै छियनि। संजोग एहन भेलै जे दोखी भाई पहुँच गेला हमरा एहिठाम। अहिना दुनू भाईमे गपशप हुए, साहित्यिके गप बेसी हुए, राति राति भरि जागि कऽ गप करी। तऽ कहलियनि भाई से देखू एना एना धनाकर एहन बुझ बकै केलनि हेँ जे गोनू झाके नाति हुनका दुनियामे कोनो लोक नहि भेटलनि, गोनू झाके नाति किया कह, गोनू झा किया चर्च केलनि एहि अधलाह अधलाह मारल। तऽ भाई कहलनि हँ अहाँ फाड़ू एहि चिट्ठीके, ई चिट्ठी नहि पठाबियनि हुनका। हम चौंक गेलहुँ, किया भाई? कहलनि जे ओ गोनू झाके नाति मिथिलामे एखनो बदनाम छथिन, ओ बड़ा भारी ठक रहथि और एहन ठक मिथिलामे दोसर नहि केओ भेल प्रायः, ताहि दुआरे लोक गोनू झा नाति कहै छै। हम तऽ ठकमक भऽ गेलहुँ, कहलहुँ बाप रे बाप कतेक बड़का गलती होइ। धनाकरो के बुझि पड़ै ई गप बुझल छलनि, तेँ ओकर उपमा गोनू झाके नाति कऽ कऽ देने रहथिन। हमरा जखने दोखी भाई बात कहलनि हम हबर हबर ओहि चिट्ठीके फाड़ि कऽ कतहु हम फेकलहुँ। ई जे ज्ञान हुनका लगमे रहनि से एहन एहन सूक्ष्म ज्ञान के भंडार रहे दोखी भाई। दोखी भाई जीवनसँ, हुनकर हँसबसँ, हुनकर चलबसँ, हुनकर सादगीसँ, हुनकर लेखनीसँ अहाँ सब किछु सीख सकै छी। और हुनके में ई खूबी रहनि, हमरा दुनू भाई के जहन गप हुए तऽ कहै जे एकटा बात कहू, हम हुनका खास कऽ हरिमोहन झासँ और सुधांशु शेखर चौधरीसँ, हिनका सबसँ हुनका बड्ड हेम छेम रहनि। ओ सब आत्मासँ हिनका मानथिन, नीक लोक तऽ ई रहबे करत, ताहिमे तऽ कतहु संशय रहै। और सुधांशु शेखर चौधरी के संगे जे दोखी भाई के गप सप भेल ताहिमे कहै छी जे एकटा बात कहू, हमरा चौधरी जी जखन तखन कहैत रहै छथि जे दोखी जी अहाँ जे छै से जे लिखै छी से तऽ लिखते छी, लेकिन रसो रसानाम श्रृंगार रत्नम, अहाँ जे अपन कथामे कतहु कतहु श्रृंगारक जे पुट दै छियै आ तकर जे अहाँ श्रृंगारिक जे वर्णन करै छी, हमरा ओ पढ़ऽमे ओ छापबमे बड नीक लगैए। एहि कोटिके श्रृंगारिक रचना साहित्यके आवरणमे झाँपि कऽ अपन सांस्कृतिक स्वरूपमे लिखनिहार प्रायः दोसर नहि छथि अहाँके समकक्ष, तेँ अहाँ एहन एहन कथा हमरा पठायल करू, हम छापब। और एहिना अंतरंग गप हुनका हरिमोहन बाबू प्रोफेसर हरिमोहन झा से होइन। संजोग एहन रहै बढ़िआँ जे हम जखन दोखी भाईसँ सबसँ बेसी जखन मिलानी रहै हमरा सबके, तऽ राजमोहन भाई हरिमोहन झाके सबसँ जेठ बालक बोकारोमे पोस्टेड रहै। बी टाइप क्वार्टर, बड़का टाके क्वार्टरमे रहैत रहै राजमोहन भाई। ओ एम्प्लॉयमेंट एक्सचेंज के इंचार्ज रहे। और राजमोहन भाई के ओहिठाम हमरा सबके तीनू गोटाके खूब बैसारी हुए और ओहिठाम नाना प्रकार के गप हुए। दोखी भाई के संगे दिक्कत रहनि जे एहि मामलामे ओ हमरो से बेसी अलबताह रहै। ओ कतेक लिखलनि से जे कोनो पत्रिका जतऽ कतहु जे केओ छपलकै से ओकरे लग रहि गेलै। हिनका एतबो सोत्साह नहि रहनि जे ओकरा समझि कऽ अपना लग रखता। कोनो अवस्थामे धूरी जे लिखलनि भीमनाथ भाई के संगे और एक गोटा संगे, राँची केंद्र रहे ओहि समयमे साहित्यक, हिनका लोकनिके लऽ कऽ, और तहन धूरी लिखलनि। ओहि धूरीमे ततेक नाम हिनकर पसरलनि जे स्थापित साहित्यकार भऽ गेला दोखी भाई। पछाति जे छै से धार कऽ कऽ एकटा पत्र एलै, धार पत्र एलै से हिनका पर विशेषांक बहार केलकनि। दोखी भाई के दोखी भाई कऽ कऽ एहि रूपक मोजर सबसँ पहिने धार केलकनि जे सहरसासँ अबैत रहै और सुभाष चंद्र यादव ओकर सम्पादक रहथि, ओहिमे हमरो प्रायः लेख अछि। और सुभाष चंद्र यादव जे छै से दोखी विशेषांक छपने रहथिन। तऽ भीमनाथ भाई हुनकर प्राण रहथिन, हुनकर प्राण रहथिन मंत्रेश्वर भाई। मंत्रेश्वर भाई के चर्चा बिना केने दोखी भाई कखनो गप पूरा नहीं करत। अपना जीवन में, जीवन के आरंभ एक साधारण परिवार से आबि कऽ तकर बाद जे छै से कए ठाम एना एना कऽ कऽ बालक ज्वाइन केलनि पुस्तक भंडार, जाहिठाम हमर पूज्य पित्ती सम्पादक रहथिन, हुनकर सहायक भऽ कऽ हुनका गुरु महाराज कहथिन। हमरा दोखी भाईसँ जे स्नेह भेल तकर जड़िमे हमर पित्ती पंडित शिवशंकर झा शास्त्री, हुनका संगे ओ काज केने रहथि, से रहै से रहल बात। बात पाछू तऽ हमर हुनकर जे जेना भेल से भेल। और मंत्रेश्वर भाई, राजमोहन भाई, मोहन भारद्वाज, मोहन भारद्वाज के सौंसे दुनिया मोहन भारद्वाज कऽ कऽ जानै, ओ हुनका आनंद मोहन जी कहथिन। ई ओहि समय के हिनका सबके मिलानी छियनि, ओहि समय के हिनका सबके गोष्ठी छनि जहिया महालेखाकार अकाउंटेंट जनरल के जे ऑफिस से सौंसे बिहारक राँचीए में रहे। और राँची में जे साहित्यकारक ओ एजी ऑफिस के लऽ कऽ जे एकटा जमौरा जमौट रहे, बड़ा विशाल रहे, साहित्यकारे नहीं कलाकारो, महेंद्र वही एजी ऑफिस में काज करैत रहे, मोहन भारद्वाज, हमर विनोद भाई, उदय चंद्र झा विनोद, सब केओ ओहिठामसँ। और ओहिठाम अवरजात रहनि दोखी भाई के, भीमनाथ भाई सेहो राँची शायद कोऑपरेटिव सुपरवाइजर की कऽ कऽ ओहि समयमे रहैत रहथि, हुनका संगे सान्निध्य दोस्ती रहनि। हिनका सबके एकटा वर्ग रहनि और एक वर्गमे एतेक बढ़िआँ हिनका सबके आपसमे अंडरस्टैंडिंग रहनि। और एकर लाभ दोखी भाई के लऽ कऽ हमहूँ लैत रहलहुँ, प्रचुर लाभ लैत रहलहुँ। दोखी भाई पर कतेक कही की कही, हमरा तऽ जखन तखन मोन होइए जे हुनका जखन हम देखै छियनि जे दन्तना क्षणमे अपना लगमे हुनका किछु नहि, पोथी छपाबऽके हमहूँ कने हुचियनि। एक तऽ सबसँ बेसी पछुआयल हम अपनाके हमही बुझै छी जे प्रकाशनके बिन्दु पर हम बड्ड पछुआयल रहलहुँ। हमर सबटा पोथी यदि एखनो प्रकाशित हुए तऽ कमसँ कम 25 30टा 35टा पोथी भऽ जायत, लेकिन हम पछुआयल रहलहुँ। और हमरो सब पछुआयल, हमरासँ श्रेष्ठ हमर दोखी भाई रहला, जिनका लगमे जंत्रणा क्षणमे जँ भीमनाथ भाई नहि इकट्ठा कऽ दितथिन हुनकर छपल रचना सबके तऽ जंत्रणा क्षण नहि अबितै। दोखी भाई गोटे जंत्रणा क्षण आनल नहि होइतनि। दण्डके भीम भाई जे सबटाके इकट्ठा कऽ कऽ ओकरा पुस्तकाकार केलनि तखन ओ पोथी छपलै। ताहि दुआरे दोखी भाई हम हुनका कहब जे आब हमरा जनैत जे दोखी भाई के अवसान भेलासँ मैथिलीसँ प्रेमचंद चलि गेलै। दोखी भाइके अवसान भेलासँ एकटा दोसर राजकमल चलि गेलै जे कमे अवस्थामे तिरोहित भऽ गेल। दोखी भाइ अपन हुनकर नौकरी एखनो ओहि समयमे 58 वर्षक अवस्थामे लोक रिटायर कऽ जाइ छलै, तकरा 1 सालक बादसँ 60 भऽ गेलै। लेकिन ताबत steel authority of India limited जाहिमे हम छलहुँ तकरे माइनिंग शाखामे दोखी भाइ एकाउंट्स ऑफिसर छलाह है और 58 वर्षक अवस्थामे रिटायर करब निश्चित छलनि जे अप्रील 2001 में ओ रिटायर कऽ जेता। भगवती के दया जे 57 वर्ष पूरा केने रहथि। दिसंबर अबैत अबैत में दोखी भाई एकाएक दिवंगत भऽ गेला और दोखी भाई जहन दिवंगत भऽ गेला तखन हम कहब जे कतबो गुनी माथ खपाबी, कतबो तर परेखी, कहियो ताल भजार न लागल, किया कहै छथि दोखी, मुदा थिका दोखी केम्हरसँ रंच बूझि नहि सकलहुँ। कथाकार कवि शीर्ष कोटि के छथि उपेंद्र से बुझलहुँ। कथाकार कवि शीर्ष कोटि के छथि उपेंद्र से बुझलहुँ, मुदा थिका दोखी केम्हरसँ रंच बूझि नहि सकलहुँ। छुच्छ लताई हाथ भऽ रहि गेल, छुच्छ लताई हाथ भऽ रहि गेल, गुड्डी कटि कऽ भागल, बोध किछुटा बुद्धिनाथ बुध, बोधि न सकल अभागल, बोधि न सकल अभागल, बोधि न सकल अभागल। एहि शब्दसँ हम दोखी भाई के अपन श्रद्धा सुमन अर्पित करै छी। आजुक एहि महान समारोहमे देसिल बैना के हम धन्यवाद दै छी, खास कऽ एहि दुआरे जे मैथिली के संसारमे प्रायः देसिल बैना एकटा संस्था अइ जे बर्खमे 2 बेर 300 सँ बेसी पृष्ठक विशुद्ध साहित्यिक पत्रिका छपैत अछि। पुरान लेखक कवि साहित्यकारक सत्कार आ करैत अछि आ नव नव लेखक कवि साहित्यकारक स्वागत करैत अछि। 300 सँ बेसी पृष्ठक उक्त पत्रिका के अनिवार्यतः बेसी सँ बेसी पाठकक माझ मुफ्त में बटैत अछि। ई सबटा बिंदु अछि जे देसिल बैना के मैथिलीए नहि संसारक कोनोटा संस्थासँ एकटा फराक करैत अछि, एकरा विशिष्ट स्थान दैत अछि। आइ हमरा लोकनिके पुनीत कर्तव्य होइए जे ई संस्था जाहिसँ बेसी आगूसँ आगू बढ़ि सकै तेहन परिश्रम तेहन श्रम अपना दिससँ करी, तेहन हमरा लोकनिक योगदान अपना दिससँ हुए जाहिसँ ई देसिल बैना नित्य फड़ैत रहो, फुलाइत रहो, आगू बढ़ैत रहो। और एकटा बात जाइत जाइतमे कहब, आजुक जे हमर ई मुख्य अतिथि आ विशिष्ट अतिथि से एहन अतिथि बेर बेर नहि पायब। एखन तऽ हमसब भने छी घरेमे बैसल बैसल हैदराबादक सुख भोग केलहुँ, लेकिन जहिया सोझा सामने होइ तहिया एहि अतिथि सबके नहि छोड़ब, सोझा सेहो हुनका सबके अनबनि जे हिनका लोकनिक फोटो, हिनका लोकनिक मूर्ति सदैव हिनका लोकनिके दर्शन हैदराबादक साहित्यकार के और हैदराबादक साहित्य के होइ, से प्रार्थना करैत हम अपन वचन के विराम दै छी। जय मैथिली, जय मैथिली। बहुत एखन अपने सब वाह वाह एकटा संस्मरण वाला संस्मरणात्मक एकटा वक्तव्य सुनलहुँ श्री उपेंद्र दोषी पर। बहुत रास अपन सब पढ़ि सकै छी किनको विषयमे, बहुत रास बात, हुनकर साहित्यिक मूल्यांकन, हुनकर आहे माहे जतेक चीज से जे पढ़ब अपने लोकनि। मुदा व्यक्तिगत जीवनमे कोन व्यक्ति केहन रहथि से वएह कहि सकैए जे ककरो संगे समय गुजारने हुए, समय बितौने हुए। हमर ई व्यक्तिगत मानब अइ जे व्यक्ति नीक होइए या जे व्यक्ति नीक अछि वएह नीक लेखक हुए तऽ एहि समाजपर बड्ड उपकार हेतै। तऽ से एहि हमरा एखन अपना सब गोटे सुनलहुँ दोषी जी पर आ एहिसँ पहिले श्री कमलकांत झा जी सँ अपना सब सुनने रही हुनकर वक्तव्य। एहि दुनू वक्तव्य, एहि दुनू विद्वतापूर्ण वक्तव्यक बाद अजुका मुख्य अतिथि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक लगमे अपना सब छलक, हुनकासँ यात्री जी पर हुनकर वक्तव्य सुनब अपना सब। आ श्री वीरेंद्र मल्लिक जी के बहुत रास काज छनि जिनकर अपने सबके जानकारी हैत। हमरा लगैए जे सब जतेक गोटे देख रहल छी एखन, हम मानै छी जे ऑनलाइनमे बड्ड गोटे देखै छै, बहुत बेसी गोटे देखै छै ऑनलाइनमे ऑफलाइनके अपेक्षा, मुदा एहिमे से जे गोटे कने साहित्यसँ रुचि रखैत हैब ओ आन हुनकर जे काज छनि जे चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर झा शुरूमे कार्यक्रमके कहने रहथि, ओ सबटा काजके अपने लोकनि देखने होइ वा नहि देखने होइ, मुदा विद्यापति पर हिनकर जे एकटा पोथी एलनि हँ 2-3 साल पहिले, से जँ अपने लोकनि नहि देखने हैब तऽ हम निवेदन करै छी जे अपने देखी। एकटा अपना तरहक ओ एकल पोथी छै लगभग मैथिलीमे। तऽ तकर अतिरिक्त डॉक्टर वीरेंद्र मल्लिक के विषयमे हम जे अपने सब जनै छी तकर अतिरिक्त ई गप कहै छी जे एखन 2 दिन भेला मात्र मैलोरंग दिससँ हिनकर सम्मान ज्योतिरीश्वर सम्मानसँ सेहो ई सम्मानित भेला। ज्योतिरीश्वर सम्मान मैलोरंग दैए, जे नाटकक जे लोक छथि तिनका सबके दै छनि। ई सम्मान स्वयं कहैए जे ई डॉक्टर वीरेंद्र मल्लिक नाटकक लोक रहथि वा एखन तऽ छथिए, जे लोक रहए से एखनो छथिए। एकटा अतिरिक्त हमरा आओर की बात होइए जे एहि संस्थाके देसिल बयनाके जे जकर जिनका द्वारा ई संस्था ठाढ़ भेल, हमसब ठाढ़ छी एखन, आदरणीय स्वर्गीय श्री दयानाथ झा, हुनके ई लगायल ई कलम छनि, हुनके लगायल ई फुलवारी छनि। ओ सेहो ज्योतिरीश्वर सम्मानसँ सम्मानित रहथि आ हमर जे ओझका मुख्य अतिथि छथि सेहो ज्योतिरीश्वर सम्मानितसँ परसुए सम्मानित भेलाह। ठीके कहलखिन श्री बुद्धिनाथ झा जे बिना स्वर्गीय श्रद्धेय श्री दयानाथ झा के नाम लेने देसिल बयनाके कोनो काज नहि भऽ सकैए। हम तऽ एहिमे एक पाँति इहो जोड़ब जे दक्षिण भारतमे जे अपने एखन देख रहल छियै मैथिलीके सुगबुगाइत या मैथिलीके जतेक काज देखै छियै अपने, विशेष कऽ हैदराबादमे, ओ सबटाक श्रेय श्रद्धेय स्वर्गीय श्री दयानाथ झाके जाइ छनि। बिना हुनका हैदराबादके मैथिलीके गतिविधि हम जतेक बुझि सकल छी से बिल्कुल नहि होबयवला रहै, किएक तऽ हमरा लगभग 5 सालके हैदराबादमे रहबाक अनुभव अइ। तऽ से हैदराबादक जतेक गतिविधि मैथिलीके अपने देखै छी सबटा हुनक ई जगजियार गतिविधिके हम विषयमे गप करै छी। बहुत रास एहन गतिविधि होइ छै जे चलैत रहै छै, अपनामे हमसब कऽ लै छी वा औरो लोकसँ लिमिटेड एक्सेस रहै छै, लेकिन पूरा साहित्यिक परिदृश्यके ई बात कहै छी हम। साहित्यिक प्रदेशमे पूरा देशके फलकमे जे देसिल बयनाके नाम भेल तकर जे मुख्य सूत्रधार से स्वर्गीय श्री दयानाथ झा रहथि। हुनकर अनुपस्थितिके अपन आशीर्वाद मानैत हम आमंत्रित करै छियनि श्री डॉक्टर वीरेंद्र मल्लिक के यात्री जी पर अपन वक्तव्यक लेल। तऽ अपने सभक सोझा छथि अजुका मुख्य अतिथि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक। परम आदरणीय अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम हम देसिल बयाना परिवारक प्रति अपन मंगल कामना ऋग्वेदक मंत्र से करै छी जे ई फुलाइत रहे, ई निरंतर परिष्कृत होइत रहे, निरंतर मिथिला मैथिली के गौरव के गौरवान्वित करैत रहे। तैं प्रस्तुत अछि हमर मंगल कामना ऋग्वेदक मंत्र सँ। ओम स्वस्ति न इंद्रो बृहस्पतिः स्वस्ति न पूषा विश्वे देवा स्वस्ति नस्तक्षार्यो रष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधात्। द्यौ शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथ्वी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवा शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ओम शान्ति शान्ति सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिर्भवतु। मधुवातिरितायते मधुच्छरन्ति सन्धिनः मध्वाणि सन्तोषधि मधुनक्तमुतोषसो मधुमत्पार्थिवं ददः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमात्मदो वनस्पतिर्मधुमान् असूर्य देवो भवन्ति नः। हम एहि संस्था के हृदय से स्वागत करै छी, मंगल कामना करै छी। एहि संस्थाक वरिष्ठ जे संस्थापक छला, हमर अभिन्न मित्र कहू, अभिन्न दुश्मन कहू, हम सब लड़ै छलहुँ, झगड़ै छलहुँ, आपसमे मारामारी करै छलहुँ, फिर एक साथ बैस कऽ दयानाथ जी, हम आ गुणानाथ झा, ये त्रिवर्ग जे छलै ओहिमे मिथियात्रिकमे हमरो भेल छल, लेकिन एक एके जंगलमे से दूटा शेर या तीनटा शेर नहि रहि सकैए, तेँ हम से रिजाइन कऽ देल तुरंत किछु जे किछु। लेकिन हम धन्य हमर दयानाथ बाबू जे देसिल बहना परिवार के मुखिया आ संस्था संयोजक, महान रंगकर्मी, सुविख्यात नाट्य निर्देशक, सिद्ध अभिनेता आ अप्रतिम संयोजक स्वर्गीय दयानाथ जी प्रति हमरा दिससँ कोटि कोटि आइ नमन अछि। ओ श्रद्धा सुमन अर्पित अछि हुनका लेल। एखन बस एतबे कहब, विशेष नहि। हजारों वर्ष नरगिस, हजारों वर्ष नरगिस अपनी बेनूरी पर रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदावर पैदा। एहन एहन लोक बहुत कम पैदा होइत छै। आइ हुनका प्रति हम अपन श्रद्धा सुमन अर्पित करैत छी। बंधुगण, देसिल बैना के संबंध में देसिल बैना के जे विवेच्य तीनटा महारथी, तीनटा विभूति के संबंध में जे आयोजन कयल गेल अछि ताहिमे दूटा सुनल। महाविद्वान हमर डॉक्टर कमलकांत झा जी के मुखसँ अपने लोकनि सुनल, हमरा लोकनि गौरवान्वित छी। बहुत रास एहन तथ्यक दिस ई स्पष्ट कयलनि जेकि बहुत लोकके बुझल नहि छलै। और दोषी जी के विषय में बुद्धिनाथ झा जी महाभारत के कथा प्रारंभ कर देल और बहुत रास बात बहुत अंतरंगता के संग उद्घाटित कयलनि, ताहिके लेल हुनका हृदयसँ अनेक अनेक धन्यवाद जे हुनका पर अखन तक कोनो काज नहि कयल गेल अछि। आओर नव लोकमे जे राँचीसँ जे एकटा ग्रुप तैयार भेल छल, डॉक्टर भीमनाथ और उपेंद्र दोषी और रहिका के विनोद जी और शैलेंद्र, ई 4टा ग्रुप रहे। शैलेंद्र तऽ हटि गेल, ई 3टा से मैथिली साहित्य के उजागर केलनि, अखनो छथि तीनू। और हुनका संबंध में बहुत रास गप सुनल, प्रसन्नता भेल। और हम आइ जे किछु कहऽ चाहब, हमरा सनक मूढ़ आ ज्ञानी लोक विवेच्य विभूति सभक संदर्भ में बाजिए की सकै छी, तथापि मणिपद्म जी के विषय में हम किछु कहऽ चाहब बहुत संक्षेप में। ओ पद्मजी, मणिपद्म जी के संबंध में 2 शब्द मात्र। मणिपद्म जी मिथिलाक मणि, प्रतिभा कुबेर, साहित्यक सारस्वत साधक मणिपद्म, मैथिलीक महर्षि, मत्स्यजीवी साहित्यकार। मणिपद्म जी सर्वतोमुखी प्रतिभा संपन्न साहित्यकार छलाह। एक संग कवि, कथाकार, उपन्यासकार, नाटककार, निबंधकार, गवेषक, अन्वेषक, वक्ता, आंदोलनकर्ता आदि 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 सब किछु छलाह, अद्वितीय। किंतु मिथिलाक लोककला आ साहित्यक अद्वितीय मर्मज्ञ विशेषज्ञ छलाह। लोककला और लोक साहित्य के अद्वितीय विशेषज्ञ और मर्मज्ञ छलाह। आइयो मोन अछि ओ ललकारा दैत कहने छलाह, सै सै गंगा जल सँ धोने नहीं छूटे इतिहासक दाग, सै सै गंगा जल सँ धोने नहीं छूटे इतिहासक दाग, एक बेर भू लुंठित भेने फेर चढ़ै नहीं माथा पाग, फेर चढ़ै नहीं माथा पाग। अखनो हमरा सबके लड़क अछि, अखनो हमरा सबके सावधान होमक अछि, अखनो मिथिला मैथिली मैथिली के लेल बहुत किछु करबाक अछि। एहिके संदेश बहुत पहिले ओ दऽ गेल छथि। अस्तु, हम अबैत छी अपना विषय पर। यात्री यात्री जी के संबंध में बहुत रास अपन वक्ता लोकनिसँ थोड़ा बहुत सुनल कयल, बड़ा प्रसन्नता भेल जे किछु अखनो हमरा लोकनि करैत छी। तऽ ओ बहुत संक्षेप में किछु कहब। हमर दूटा आलेख यात्री जी पर या हिंदी में लिखे छलाह नागार्जुन पर देसिल बहना में प्रकाशित अछि, जे अपने सब डिटेल में पढ़ब। तऽ एहिठाम जे समय जे अछि कम अछि, तैं हम मुख्य विषय पर मात्र किछु कहब। आर्थिक वैषम्यक प्रतिवाद में ठाढ़ यात्री, आर्थिक विषमता के प्रतिवाद में ठाढ़ यात्री, शोषण आ पीड़ाक विरुद्ध में संघर्ष करैत यात्री, जनसामान्यक आशा आकांक्षा आ तकर पूर्तिक लेल संघर्षरत यात्री आधुनिक मैथिली काव्यक प्रखर चेतना संपन्न कविक रूप में समादृत रहला अछि। यात्रीक संपूर्ण काव्य काव्यक मूलाधार रहल अछि समाज, बहुजन समाज आ ताहू में जे वंचित उपेक्षित अछि, शोषित पीड़ित अछि, डाउन ट्रॉडन क्लास शोषित पीड़ित अछि, तकरा वाणी प्रदान करब कविक मुख्य उद्देश्य रहल अछि। वैद्यनाथ मिश्र उर्फ वैद्यनाथ मिसर उर्फ यात्री ठक्कन मिसर आ वैदेह उर्फ यात्री उर्फ नागार्जुन मने एके व्यक्तिक अनेक उपनाम, पिन नेम्स। हुनक हुनका शब्द में कही अपन परिचय ओ स्वयं देने छथि के यात्री जी। हुनकर परिचय अछि दमा का मरीज, रात को सोने वाला, रात को थोड़ा सोने वाला, घुमक्कड़ी का शौकीन मैं यानी अर्जुन नागा उर्फ वैद्यनाथ मिसर उर्फ यात्री साकिन मौजे तरौनी बड़की, थाना बहेड़ा, जिला दरभंगा, बिहार राज्य, होशो हवास अपनी धर्म पत्नी आदरणीय श्रीमती अपराजिता देवी के चंद लफ्जों के मुताबिक हम तो आज तक इन्हें समझ नहीं पाए। हुनकर पत्नी सेहो लिखने छथिन जे हम आइ तक हुनका नहीं समझ सकलियनि जे की छथि। दयानाथ जी चर्चा केलनि अछि जे रियली ओ के छलाह, की छलाह। बहुत लोकके ओहिके विषयमे जानब बहुत कठिन अछि, नहि कहल जा सकैत अछि। जे किछु ओ विभिन्न वर्ग पर के हुनकर जे कविता छनि ओ विभिन्न विषय पर अछि। तीनटा यानी डाउन ट्रॉजन क्लास, सामान्य जन के प्रति, व्यवस्था के दुर्व्यवस्था के प्रति और मुख्य रूप से प्राकृतिक चित्रण और राजनीति। राजनीति के संदर्भ में कई बेर वो हुनका ककरो से डर नहीं रहे और उ निधोक भ क जाहि समय में जवाहरलाल रहे ओहि समय में वो लिख देथिन, छपि जाय आ बड़का हल्ला होई, लेकिन कहियो हुनका डर नहीं भेलनि। अतेक साहस कोनो कवि में खास कऽ मैथिलीके कवि किंवा हिन्दीके नागार्जुन कवि दुनू तऽ एके छलाह, तऽ हुनका कहियो नहि भेलनि। ओ लिखलनि राजनीति, वचन बेच वतन बेचकर पंडित नेहरू फूले नहीं समाते हैं, वतन बेचकर पंडित नेहरू फूले नहीं समाते हैं, बेशर्मी की हद है फिर भी बातें बड़ी बनाते हैं, अंग्रेजी अमरीकी जोकों की जमात है शामिल, फिर भी बापू की समाधि पर झुक झुक पुष्प फूल चढ़ाते हैं, झुक झुक फूल चढ़ाते हैं। ई ओहि समय में जखन जवाहरलाल जी प्रधानमंत्री बनला आ राजेंद्र बाबू राष्ट्रपति हमर छला, ओहि समय में के जे चालि छै कांग्रेस के कर्ता धर्ता जवाहरलाल नेहरू, तऽ इंग्लैंड के रानी के साथ ओकर अबाई रहे, एहिठाम फूल बिछायल गेलै, पूरा सड़क के कयल गेलै हुनकर आदेशसँ, जवाहरलाल के आदेशसँ। तऽ हिनका सहन नहि भेलनि, किनका? नागार्जुन के, यात्री जकरा अहाँ कहै छियै। तऽ ओ लिखलखिन, आओ रानी हम ढोएंगे पाल की, आओ रानी हम ढोएंगे पाल की, यही हुई है राय जवाहरलाल की, आओ रानी हम ढोएंगे पाल की, यही हुई है राय जवाहरलाल की, आओ तुमको सैर कराए, आओ तुमको सैर कराए, उटकमंड और शिमला नैनीताल की, आओ रानी हम ढोएंगे पाल की, आओ रानी हम ढोएंगे पाल की, यही हुई है राय जवाहरलाल की। तऽ हुनका में भय भी भय नहीं छलनि, कए बेर जेल गेला, सेल गेला, सब किछु केलनि। इंदिरा जी अयली तऽ हुनको पर वएह बात, इंदिरा जी इंदिरा जी क्या हुआ आपको, भूल गई बाप को, इंदिरा जी इंदिरा जी क्या हुआ आपको, भूल गई बाप को। ई कह के साहस एकोटा कवि में नहीं छलै। ई छला हमर यात्री, ई छला हमर नागार्जुन। बंधुगण, ओ नवतुरिया के महान समर्थक छला। नबे लोग आबे, यंगस्टर आबे, यंग आदमी आबे, ओकर ओ महान समर्थक छला। ओ युवा वर्ग के आगा आबऽ के लेल बराबर ललकारा दै छलथिन। और एहन जे मजांग मातंग जगह निरंकुश, वर्षाकालीन सोनभद्र जकाँ दुर्धर्ष, प्रलयकालीन प्रबल प्रभंजन जकाँ प्रचंड, नवागत बसंतक मल्लिका कलिका जकाँ कोमल होइत अछि नवयुवक, होइत अछि नवतुरिया। तैँ ओकरा कहियो बिसरल नहि जा सकैत अछि। तैँ न्यूमैन के पाँति हमरा मोन पड़ैत अछि जे नौजवान सबके ललकारा दैत कहने अछि, ओकर विशेषता के अंकित कयने अछि। It is an established truth that young men of today are the country men of tomorrow, holding in their hands the high destinies of the land. They are the seeds that spring and bear fruits. झुमके ये विजय वैजयंती के पुष्प होइत अछि, वएह शुद्ध दंड होइत अछि, वएह देश के ठाढ़ करैत अछि। तैं यात्री जी सदा नवतुरिया के आगा आबऽ के लेल ओ कहलखिन, ललकारा देलखिन। ओ कहलखिन नवतुरिये आबो आगा, वएह करत रूढ़ि भंजन, आगू मुँहे वएह आगू मुँहे बढ़त वएह, हमरा लोकनि दियै आशीर्वाद निश्चल मोनसँ, हमरा लोकनि दियै आशीर्वाद निश्चल मोनसँ। हिचकियाइ नहि टांग नहि घीची, हिचकियाइ नहि टांग नहि पाछा ढेकी नहि कूटी, अपनहि अपनत्वक। बूढ़ा लोकनि सब नवतुरिया के आगा आबऽ नहि दै छै, बूढ़ा लोकनि सब नवतुरिया के दबा कऽ राखऽ के कोशिश करै छै, अपने ढेकी ओ सब कुटता, नवतुरिया के नहि आबऽ के देता। तऽ ई ककरा मे रहै साहस? यात्री जी मे रहनि जे नवतुरिये आबे आगा, वएह करत रूढ़ि भंजन, आगू मुँहे बढ़त वएह, हमरा लोकनि दियै आशीर्वाद निश्चल मोने, घिचियै नहि टांग पाछा ढेकी नहि कूटी, अपने अपनत्वक। यात्री जी के कथा अनंत अछि, हरि अनंत हरि कथा अनंता कहलनि ने दया बाबू जे हुनका जे अखन तक जे मूल्यांकन हुनकर हेबाक चाही से उचित रूपमे नहि भए सकल अछि। हमरा सन मूढ़ आदमी की हुनका बारेमे लिखत, तथापि हम मात्र कोशिश कयल अछि जे किछु अछि। यात्री जी गरीबहा के प्रति जे कहलहुँ, पहिला डाउन ट्रॉडन क्लास ओकरा ललकारा देलखिन आ कवि सबके कहलखिन अहाँ सब ओकरा पथ प्रदर्शन करियौ। तऽ ओ लिखने छथि, अन्न नहि छै, कैंचा नहि छै, कौड़ी नहि छै, अन्न नहि छै, कैंचा नहि छै, कौड़ी नहि छै, गरीबक नेना कोना पढ़तै रे? अन्न नहि छै, कैंचा नहि छै, कौड़ी नहि छै, गरीबक नेना कोना पढ़तै रे? उठा कवि तो दाक ललकारा कने, गिर शिखर पर ओ चढ़तै रे, गिर शिखर पथिक, गिर शिखर पर पथिक दल चढ़तै रे, गिर शिखर पर पथिक दल चढ़तै रे। तऽ ओकरा ललकारा देबऽके लेल कवि सबके ओ आगाँ केलनि। एतबे नहि, ओ जे मातृभूमिक प्रति अशेष प्रेम रहनि, की की बनला नागा ए ओ हैंस कहले ने, अपनो से बुझैत हेबै। लेकिन लंका गेलो संता, बाहर गेलो संता, मातृभूमि जे होइ छै ओकरा कहियो बिसरल नहि जा सकैए। मातृभूमि अपन जे भेलै, अपन जे भाषा भेलै, जिसको न निज भाषा तथा निज देश से सम्मान है, वह नर नहीं नर पशु निरा और मृतक समान है। तऽ मिथिला मैथिलीसँ जकरा प्रेम नहि छै ओ भला की मिथिलाके विषयमे या ओकरा कोनो विभूतिके विषयमे कहि सकैत अछि। तऽ ओ मातृभूमिके प्रति जब जा लगला तऽ कहलनि, हे मातृभूमि अंतिम प्रणाम। जब छोड़ि कऽ भगला एहिठामसँ बौद्ध भिक्षुक भेला आदि आदि। हे मातृभूमि अंतिम प्रमाण प्रणाम, एहि बातक पातिल फोड़ फाड़ि, एहि बातिक पातिल फोड़ि फाड़ि, पहिलुक परिचय के तोड़ि ताड़ि, परजन पुरजन के छोड़ छाड़ि, हम जाय रहल छी आन ठाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। तऽ ई भेल हुनकर मातृ भूमिक प्रति प्रेम। भले ही ओ पूरा संसार घुमलनि, कतऽ कतऽ नहि गेला, की की नहि भेला, लेकिन अपन जे भूमि छै, अपन जे भाषा छै, ओकरा प्रति ओ बड़ा सदाल। बड़ ओहि समय जे अपना ओहिठाम अनमेल विवाह होइ, कते तरहके रहै, अखनो तक छलियै, एखन तऽ आब कम भेलैए। तऽ लिखने छथि केहन रहै से देखियौ, सुन्दर कनियाके बर केहन भेटलै। माथ छलनि औन्हल छाँछ जकाँ, नव बिम्ब आ नव प्रतीक सब देखल जाय एक साथ। माथ छलनि औन्हल छाँछ जकाँ, जीह गा, गा, जीह गाजाक गोलही माछ जकाँ, दाँत ने रहनि निदन्त रहैत, एकोटा दाँत मुँहमे नहि रहनि, दाँत ने रहनि निदन्त रहैत, बूढ़ रहैत घोघा बसन्त रहैत। एहन बरसँ सुन्दर कनियाके ओहि समय विवाह होइत रहै। आओर ओ यात्री जी व्यंग, महान व्यंग्यकार छलाह। व्यंग, सेटायर जकरा कहै छियै, एहि टाइपसँ ओ सेटायर करै छथिन जे, आओर बुझल हैत जे ओ पार्टीके वरिष्ठ सदस्य सेहो छलाह, तेँ ओ अपन व्यंग्यक व्यंग्य प्रधान कविताके लेल सुपरिचित छलाह। लाल रंग क्रांतिक प्रतीक अछि, तेँ ओहिपर ओ व्यंग्य करैत कहै छथि, की लाल की लाल की लाल की लाल शोणित लाल क्रांति लाल, की लाल की लाल शोणित लाल क्रांति लाल, रूस के देह लाल अमेरिका के नाक लाल, रूस के देह लाल अमेरिका के नाक नाक लाल, ब्रिटेनक जीह लाल, ई लाल ओ लाल, की लाल की लाल की लाल की लाल। हुनका परेला तऽ गाम छोड़ि कऽ, लेकिन गाम बराबर मोन अबै। माता भूमि पुत्रो अहं पृथिव्या, लोकके अपना भूमिके मायके कहियो नहि लोक बिसरैए। तऽ ओ कहै छथि, किंतु कि हम बिसरि जाइ तरौनी सन गाम, कतऽ के रहथि? बड़का तरौनीके। कि हम बिसरि जाइ तरौनी सन बड़का गाम, बरहरा सन आम, दीदी इनारक पानि, अपन पोखरिक ठुट्ठ पातर जाठि मोन पड़नि बराबर, नहि ओहिके कहियो बिसरि नहि सकलाह। हुनका गामसँ प्रेम रहनि, भाषासँ प्रेम रहनि, पूरा देशसँ प्रेम रहनि। ई नहि जे अपनेसँ प्रेम रहै, पूरा देशसँ, भारतवर्षसँ प्रेम छलनि। तेँ एहन उदार चरित्रा नाम वसुधैव कुटुम्बकम, सब पूरा संसारेसँ हुनकर रहनि। तेँ ओ लिखने छथि, निखिल विश्व प्रिय, निखिल भूमि प्रिय, निखिल लोक प्रिय हमरा, निखिल भूमि प्रिय, निखिल भूमि प्रिय, निखिल लोक प्रिय हमरा, निखिल भूमि प्रिय हमरा, तैयो निखिल भूमि प्रिय हमरा, तैयो अपने माटिक सौरभ लय आकुल मन भमरा, सबसँ प्रिय निज देश, सबसँ प्रिय निज देश। अपन देश, एहिठाम देश अपनो देश एहिमे जे छै, आओर अपन जे मिथिला से ओहू देश संकेत करैत अछि। हमरा मोन पड़ैत अछि रविन्द्रनाथके कविता, कविगुरु रविन्द्रनाथ, मरिते चाही ना आमी सुंदर भुवने, मरिते चाही ना आमी सुंदर भुवने, मानवेर माझे आमी बाचे बारे चाही, मानवेर माझे आमी बाचे बारे चाही। मनुष्य के बीच में रह चाहे छी, एहि संसार के छोड़ कऽ जाय नहीं चाहे छी, अपना भूमि के छोड़ कऽ नहीं जा जा चाहे छी। तऽ अपना देशसँ अपना भूमिसँ सबके जे प्रेम रहै छै अनन्य। जे मनुष्य जे गुंजन जी कहलनि जे नीक व्यक्ति होइए ओकरा सब सब लोक नीके बुझाइ छै, जे अधला हैत तऽ ई ओकरा अधला बुझेतै ओ। तऽ आदमीके पहिले नीक हेबाक चाही, तखने ओ कोनो नीक वस्तु दऽ सकैए, कऽ सकैए। तऽ ओ कहलनि कि पूरा देश जो है देश के प्रति रहन। खेत हमारे भूमि हमारी सारा देश हमारा है, खेत हमारी भूमि हमारी सारा देश हमारा है, इसीलिए तो हमको इसका चप्पा चप्पा प्यारा है। देश के एक एक कण सा एक एक माटि सँ हुनका प्रेम छलनि, लेकिन जतऽ हम ओ उत्पन्न भेल छलाह तकरा लाख कोशिश करला करलो संता विस्मित नहि कए सकलाह। ओ यात्री जी जे आधुनिकता के समर्थक और अपन संस्कृति के रक्षक सेहो छलाह, आधुनिकता के महासमर्थक छलाह। ओ लिखै छथि जे जँ इंग्लैंडसँ अहाँके कोनो नवकी कनिया अहाँके बेटा लऽ एता बियाहि कऽ, आ जखन चिनमार पर जेथिन पूजा करऽके लेल ओ अंग्रेजनी, तऽ की हुनका नहि करऽ देबनि? ओ ई अहाँके गर्हित हैत। तेँ ओ कहै छथि तोड़िके हर हर सिंह केर डाँड़, काल्हि जब बौआ बियाहैत मेम, काल्हि जब बौआ बियाहैत मेम, महाश्वेता बहुरिया किनवार पर ओ आबि बेहुस लगती गोर गोसाइन के, तखन तेँ की छोड़ि देबनि ई माटि परायब, तेँ की छोड़ि देबनि ई माटि परायब, चल जायब मोरंग दिस नहि, हुनको हम शरण देबनि, अपना अपन पुतहु बनेबनि, अपना रखबनि। अहाँके की अछि जे ओ डॉगमेटिज्म जकरा कहै छै रूढ़िवादिता, ओहिके घोर विरोधी चला के यात्री जी। तऽ ललकारा दऽ कऽ कहलखिन, कहियो ओ अपन पराजय जे स्वीकार केलनि। यात्री जी के बाबा बैद्यनाथ पर ओ छलाह कम्युनिस्ट, बाबा बैद्यनाथ पर हुनका व्यंग करैत कहलखिन, अगराही लगौ वज्र खसौ बड़ू किछु हो नहीं नबतौ, तोरा खातिर किन्नौ हमर माथ, पाथर भेला हो सर पौ बाबा बैद्यनाथ। हुनका लग कहियो कहलखिन हम नहि करब। अपने सबके घर लग, हमरा सबके घर लग कपिलेश्वर स्थान अछि, सब गेल हैब, सब देखने हैब। हुनको नहि छोड़लखिन। ओ कहलखिन भऽ गेला बाबा कपिलेश्वर आन्हर आ बहीर, भऽ गेला बाबा कपिलेश्वर आन्हर आ बहीर, सुनते सुनते ही नव नचारी बूढ़ा के उठै छनि खौत, भरि भरि झाकी फाँकि जाइ छथि भांग, भनहि सुखौत, शहर शहर में फूजल सिनेमा, केओ नहि सुनैये पुराण, आ ककरो नहि चिंता छै जे खौझा उठत भगवान, कोना छजत पहिलुक ठाढ़ी पर आजुक रंग, कोना छजत पहिलक ठाढ़ी पर आजुक रंग। तऽ ई व्यंग पुरस्सर कविता सब पढ़बा योग्य अछि। आओर हँ, अंतमे नचारी के द्वारा, नचारी तऽ अपना ओहिठाम के महादेव के बड्ड प्रसिद्ध अछि। यात्री जी सेहो आधुनिक कविता मे नचारी केलनि, ओहिमे मिथिला के आओर धिया पुता के जे पढ़बाक अवस्था छै ओहि पर बड़का व्यंग केलनि। दूर दूर छिया छिया छिया, दूर दूर छिया छिया छिया, गहन महग सिलेट महग अछि पेंसिल, महग ककवा किया, बेटा कोना पढ़त बियाहल जाति कोना धिया, दूर दूर छिया छिया छिया, बीतल सौन भेल नहि बरखा, जरि गेल सबटा बिया, बम भोला तहूँ बनि गेला हमरा लय अनठिया, दूर दूर छिया छिया छिया, दूर दूर छिया छिया छिया, रिरियाइत सब खाली पेटे, घरमे किछु नहि छै खायके लेल धिया पुताके, रिरियाइत सब खाली पेटे, कोना कऽ बचतै जिया, बाबू भैया जुलुम करै छै, के करतै तसफिया, दूर दूर छिया छिया छिया, दूर दूर छिया छिया छिया। ये बाबू भैया के कैपिटलिस्ट, गाम के कैपिटलिस्ट सब अखनो जे छै ककरो नहि छोड़लखिन, ओ जे यथार्थ देखेलखिन। अंतमे हुनकर पत्नी लिखलखिन चिट्ठी, झट आउ गाम नहीं आबी तऽ हमरे शपथ, झट आउ गाम नहीं आबी तऽ हमरे शपथ, जँ होए एको रति स्नेह बेटाक हेतु, जन अनछबियौ भऽ जाउ विदा, चिट्ठी पबिते देरी तुरन्त। से लिखलनि अछि अपने हाथे बौआक माय, से लिखने अछि अपने हाथे बौआक माय। अंतमे हम हुनकहि शब्दमे अपन परिचय जे ओ देने छै, फिलोसॉफिकल कंसेप्ट हुनकर की छलनि ऑन the whole total, ओ हम अपने समक्ष राखि रहल छी किनका शब्दमे। हँ, भऽ गेलै, खतम छै। हँ, ओ लास्टमे ई बम्बई ई सारिका मे अपन जीवन परिचय ओ देने रहथिन आइसँ कतेक वर्ष पहिले। सब लेख बड़का बड़का हिंदी के लेखक सब सब करेने रहै ओ, ओहिमे ओ अपन लास्ट परिचयमे देने रहथिन, से सुनबा योग्य अछि, एहिमे पूरा आबि जाइ छै। ओ अछि नमस्ते अस्तु पिशाचाय, नमस्ते अस्तु पिशाचाय बेतालाय नमो नमः, नमस्ते अस्तु पिशाय पिशाचाय बेतालाय नमो नमः, नमो बुद्धाय मार्क्साय, नमो बुद्धाय मार्क्साय फ्राइडाय च ते नमः, फ्राइडाय च ते नमः, फ्राइडाय च ते नमः। विद्वत वर्ग हमरा सनक मूढ़ जे किछु बाजल क्षमा करब। हम अपने लोकनिक बीच आबि कऽ बहुत कृतार्थ भेलहुँ आओर एहन एहन वक्ता हमरा सबके समक्ष अछि, ताहिके लेल हम अपनाके गौरवान्वित बुझै छी आओर हिनका सबके प्रोत्साहन भेटबाक चाही। आओर अबैत हिनका सबके हम बराबर धियापुताके कहै छियै जे अहाँ आगाँ बढ़ू, लेकिन एकटा पैर मंगल पर हुए, दोसर पैर लेकिन अपना धरती पर, अपना बाप दादा के नहि कहियो बिसरी। वएह जे छै ओ रहता, अपना साथे रहता। तैँ मंगल कामना, शुभकामना, अनेक अनेक कोटशः एहि संयोजनके लेल एहि संस्थाके वरिष्ठ जे छथि हमर करण जी, हमर शांडिल्य जी और हमर नव अभिन्न जे हमर नवतुरिया बिल्कुल जे गुंजन श्री जी, सबके हम अनंत शुभ प्रति अनंत शुभकामना प्रकट करै छी। ई सब चिरायु होइत, चिरंजीवी रहैत और अहिना ई संस्था बढ़ैत रहै, पत्रिका सबके पहुँचैत रहै। एहन पूरा मैथिली के जे वरिष्ठ साहित्यकार सबके जे रचना सब एहि देसिल बहना के प्राप्त छै और हमरा दृष्टि में कोनो पत्रिका के नहीं प्राप्त छै, तैं एहि पत्रिका के बचा कऽ राखी, ओहिके दीर्घजीवी बने और अहिना अहाँ सब ज्ञान बाँटैत रही, तैं अनंत कामना। जय मिथिला, जय मैथिली, जय भारत, जय भारत, जय भारत। बहुत धन्यवाद सर। यात्री जी पर एतेक रास डिटेल्ड इन्फॉर्मेशन हमरा सबके उपलब्ध करेबाक लेल। अपने वक्तव्यक समयमे हम दू तीन टा बात सोचै छलहुँ, विचारै छलहुँ। एकटा तऽ ई बात जे यात्रीक मैथिलीमे सेहो बड्ड काज कयल छनि, से जँ हमसब उद्धृत कऽ सकतियै आरो तऽ एहि कार्यक्रमक आओर सार्थकता होइतै। हम एखन अपने बजै छलियै तऽ ओहि सन्दर्भित एकटा छनि बरखामे ढौसल बेंग शीर्षक से एकटा कविता छनि, शायद ओ पहिलेमे रहै, पहिले हुनकर पहिले कहै छै हुनकर यात्री समग्र जे एकर प्रारम्भिके दौरमे, मने प्रारम्भिके किछु पन्नामे छै ओ कविता। दुनू हम देखलियै जे ओ चेतना मैथिलियोमे छनि यात्री जीके, और ओ स्वाभाविक छै जे लेखक ओतऽ छथिन से एहिमे छथिन तऽ हेतै। तऽ मैथिली सन्दर्भित चर्च जे यात्री जीके छनि ताहि पर आरो बेसी अपने सब एहन विद्वान लोकनि सब गप करबै तऽ आरो ओ कने आओर एक रति विस्तृत फलक पेतै। हिन्दीमे तऽ बहुत गोटे छै चर्च करैवला, करैत रहै छै। हम निवेदन करब जे अगिला बेर जहिया कहियो अपना सब भेंट होइ या अपना सब जन एकटा कार्यक्रममे होइ, अपने सब जेहन एखन किछु जे थोड़ेक विद्वान छथिन, मने एतेक रास बड़का लेखक समुदायमे जे थोड़ बहुत विद्वान सब मने गोटपगरे सब छथिन, तिनका सबसँ हमर निवेदन ई जे यात्रीके मैथिलीके जे काज छनि तैयो पर गप होइ, विशेष कऽ जहन मैथिलीके कार्यक्रम हुए तऽ से। आ तकर बाद अपनेके एकटा पोथी हमरा एखन मोन पड़ैए, 2018 मे डॉक्टर प्रकाश झा मैलोरंग दिल्ली अपन एकटा लेखमे पर चर्च करैत रहथि। ओकर नाम रहै नाटक आ रंगमंच प्रकृति आ प्रतिमान, 2018 मे आयल रहै। एहिमे अपने श्रद्धेय स्वर्गीय श्री दया बाबूक सम्बन्धमे थोड़ बहुत सूचना देने छियनि, जाहिमे अपने कहने छियै जे ओ 4टा नाटक निर्देशित कयने रहथि मात्र, यथा मधुयामिनी, शेष नहि, आजुक लोक आ मिथिला मांगे खून। तऽ से हमर ई विशेष निवेदन अपनेसँ रहत जे जँ अगिला कोनो पोथी अबै ओहिमे समग्रतामे कलकत्ताके रंगमंच पर सभक जे काज कयल छै तकर बात छै, किएक तऽ ई काज अहीं कऽ सकै छी, किएक तऽ ओहि समयक लोक आब अहीँटा छियै। मने हमरा सबके तऽ कतबो जोर लगा लेबै तऽ ओ नहि कऽ सकै छियै, किएक तऽ देखले नहि छै तऽ कोना करबै, बेईमानी भऽ जेतै। तऽ से जे ई 4टा नाटक दया बाबूके सन्दर्भमे आ आन आन जे हुनकर आओर चीज छनि सभक डिटेल्ड हमरा सबके एकटा पोथी उपलब्ध हुए कलकत्ताके तत्कालीन रंगमंचके विषयमे, तऽ हमरा सबके ई मने हमरा सब पर जीवन भरिक ई हमसब उपकृत होयब अहाँके लेख मने लेखनीसँ, कलमसँ। तऽ से किछु किछु निवेदन हमरा छलए से हम अपनेसँ कयल। आ हमरा लगैए जे हमरा सबके आशीर्वाद स्वरूप जरूरे ई सब चीज भेटत आबयवला निकट भविष्यमे। ओना हम जनैत छी जे एखन अहाँ ओहि स्थितिमे छी नहि जे ई सब काज एतेक जल्दी कऽ सकी, से जँ रहितियै तऽ अपने सम्मान ग्रहण करऽ नहि गेल, मने अनुपस्थित रहियै, हमरा बुझल अइ ओ कारण। तऽ से जहिया अपने ठीक होइए, स्थितिमे अबियै, तऽ जरूर एहि बात सबके ध्यान रखियै, हमरा सबके बड़ा हर्ख हैत। तऽ बन्धुगण, एहि सङ्गे अपन तीनू विशिष्ट अतिथि, मुख्य अतिथि सभक अपने सब बात सुनलहुँ। समय चूँकि आइ हम पहिले निवेदन केने छी जे आइ एक आधटा आरो कार्यक्रम सब छै ताहिमे जेबाक हमरा लोकनिके, तऽ से एखनसँ हमसब से ध्यान राखी। संजोग ई छै जे ई ध्यान राखऽ जखन हम कहै छी तखन हमर अध्यक्षक नाम अबैया जे अपन अध्यक्षीय वक्तव्य ओ देथिन, एहि सङ्गे ई सत्रक समापन हैत। तऽ अपना घरक लोकके लोक किछो कहि सकै छै, कोनो निवेदन कऽ सकै छै, किछो गप कऽ सकै हुनका सङ्गे, तऽ से हम अपन आदरणीय अध्यक्षके अध्यक्षीय उद्बोधनक सङ्ग आमन्त्रित करै छियनि। आ कवि सम्मेलन एकरा बाद जे कवि गोष्ठी हैत जाहिमे 2-3 गोटे हमसब छी जे कविता पढ़ब, से तखन जखन कि हमर अजुका अतिथि सब पढ़ि लेता, समय बचतै 3 बजे धरिमे, तऽ हमसब सेहो पढ़बाक प्रयास करब, अपने लोकनिके सुनेबाक प्रयास करब। तऽ अध्यक्षीय उद्बोधनक लेल हम आमंत्रित करै छियै श्री चंद्रमोहन कर्ण के। हम एक बेर थोड़ बहुत बाजि चुकल छी तऽ एखन बेसी नहि बाजब, आ समयो बड्ड आगाँ निकलि गेलै। आ हमसब कवि गोष्ठीमे तीनों पाहुनक कविता सुनऽ चाहब, तऽ हम एतबे कहिके तीनों अपन पाहुनके हमर सादर नमन, आ जतेक श्रोता जुड़ल छथि सबके हमर स्वागत आ सबके नमस्कार। तऽ आब आगाँ बढ़ायल जाउ, बस हमर एतबे बात, आगाँ बढ़ायल जाउ। ई तऽ एकटा लघु उत्तरीय प्रश्न रहै छै, तऽ अति लघु उत्तरीय प्रश्न भऽ गेलै। बड बड समय निकलि गेलै। जी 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 जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एहिके सङ्गे हम आब अपन अतिथि सब लग हुनका लोकनिक कविता सुनबाक लेल चलै छी। तऽ हम प्रथम जे सुन हम अहाँ सबके सुनाबऽ गुंजन जी, चाहब। गुंजन जी, गुंजन जी, खाली हम एकटा गप कहऽ चाहै छलहुँ, एकटा गप जे बहुत सुंदर गप बुद्धिनाथ बाबू लिखलखिन हैं दोषी जी के बारे में, हम खाली दोहराबऽ चाहै छी जे बहुत सुंदर गप अहाँ सब मिस नहि करी। ओ कहलखिन कि दुनिया में केओ जे छै दोष नहि लेबऽ चाहैया, चाहे ओ चोर सद्य पकड़ल जाय तैयो दोष नहि लैया, आ ई जे छै बिना किछु केने ई दोषी रहैत। तऽ हमरा ख्याल पड़ैया जेना मलिक साहब कहै छलखिन कि काजी क्यों दुबले होते हैं शहर के अंदेशे से, तो सबके दोख अपना पर लऽ लै छलखिन, एहन हुनकर व्यक्तित्व रहनि। से एते नीक लिखलखिन हँ बुद्धिनाथ बाबू, हमरा मन भेल कि हम दोहराबी। नमस्कार, धन्यवाद। जी जी, बहुत धन्यवाद सर। एकटा फेरसँ मोन पारलहुँ हमरा हमरा सबके ओ पाँति। तऽ हम श्री सोझे चलै छी अपन अतिथि सब लग, आ हम श्री बुद्धिनाथ झासँ निवेदन करै छियनि जे ओ अपना सङ्गे हमर जे आओर दूटा विशिष्ट अतिथि छथि, जँ ओ लोकनि कविता वाचन करऽ चाहथि अजुका कार्यक्रममे, तऽ हमसब हुनकर कविता सुनी। आ तदुपरान्त हम तऽ हमरा सब तऽ प्रतीक्षा करिते रहै छी जे श्री बुद्धिनाथ झा जी के कविता कखन सुनी, कोना सुनी, से तऽ से हम सोझे हुनके लग अबै छी, आमंत्रित हुनके करै छी। किछु कविता कवि लिखैए जे ओकर प्रसंग के ध्येय रहै छै जे खतम भऽ जाइ, लेकिन संजोग एहन छै जे प्रसंग खतम नहि भऽ रहल छै। एहि कोटिके हम एकटा कविता पहिनो लिखने छी, भारत के प्रधानमंत्री पत्र पाकिस्तानक प्रधान के नाम, जे एखनो प्रासंगिक छै, कहियो लिखने रही। तोरे तोरे घेट कटै छी, ऊपर लड्डू मोनक मोन, जकर मित्र हो अहाँ सन के तकरा शत्रु खगता कोन। लेकिन ई बात जहिया कहियो लिखल गेल तहियो प्रासंगिक रहै आ आइयो प्रासंगिक छै। एहि सोरेन के एकटा कविता एहि बीचमे गाम गेल छलहुँ, एकटा पहिने के लिखल कविता से आइयो नवे बुझायल, रंजन बुझायल जे नहि आइ तऽ आइ आज आर बेसी प्रासंगिक भऽ गेल छै। पत्र आयल गामसँ, एकटा कन्या छै जे गाम पर रहै छै, पति परमेश्वर कतहु बाहरमे छथिन, शायद सेनामे छथिन कि की, आब तऽ बेसी ओहने लोकके कनिया गाम पर रहै छै, आओर तऽ केओ रहै छथि नहि जनरली। खैर, तऽ पढ़ऽ लए बैसल छी, पत्र आयल गामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। गामक चिट्ठी जे एलैए तऽ ओकरा इएह मोनमे भऽ रहल छै, पढ़ऽ लए बैसल छी, पत्र आयल गामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। ओ लिखने छै चिट्ठीमे जे गहूँमक जे आस छल पाथर सब चूरि देलक, सावन मकइके बाढ़ि बाढ़ि आबि छूरि देलक, मरहन्नो छल तऽ मरुएके धन कही, धानक भरोस करी रहि रहि उपास मरी, चैतक बेगरता बैसाख लगा बाँटब की, जेठैमे घर खसल अखाढ़ मास ठाठब की, साउनक इजोरिया लऽ भादव भरि चाटब की, आसिन तऽ बितले नहि कटकहर काटब की, रोम रोम सिहरैये अगहन केर नामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। रोम रोम सिहरैये अगहन केर नामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। आगू लिखै छै गामक हालात, बाड़ीमे कक्काक बसबिट्टी पसरि गेल। बाँस जे केओ रोपि दै बाड़ीमे सटा कऽ से दुश्मनीसँ, ई इएह बोध छै। बाड़ीमे कक्काक बसबिट्टी पसरि गेल, खुट्टा जे अपन छल अपने सटकि गेल, केरा केर घौर छल छौड़ा सब काटि लेलक, दक्षिण दयाद सब देल आड़ि छाँटि लेलक, लल्ला की मुइला गामक हालात, लल्ला की मुइला जे पंचैती चल गेल, सुच्चा तऽ जे से जे टलहा सब चलि गेल, घानीसँ भारी बहतौनी प्रपंच अछि, लुच्चा सब गाम भरि पंच सरपंच अछि, लागय अन्हार व्योम पूनम केर चानसँ, लागय अन्हार व्योम पूनम के चानसँ, ढबकल सब आखर कपार पर घामसँ। आगू लिखै छै जे आन जकाँ अपन तऽ अपन दुआरि कोन, ऋणहु पर धक्का तऽ पैंचक पुछारि कोन, अपने लए लल्ल लोक ककरा के ताकैए, आँखि पाँखि जकरा छै काल्हियो लए राखैए, लाजे बेगरता बुधियारो कठौत अछि, लाजे बेगरता बुधियारो कठौत अछि, जकरे दिस ताकी से चटकल सिलौट अछि, पढ़ुआ सब पढ़ियो कऽ माछी रोमैत अछि, बिसुखल थन गाय जकाँ खुट्टा हलैत अछि, तऽ किए ने खसै छै छुच्छ खून चामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। किए ने खसै छै छुच्छ खून चामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। अन्तमे पैघ छै जे खक सब बा आहट जँ ककरो पबैत छी, संच मंच सुटकल धो खोटा रहैत छी, मौगी जँ आङनमे ओहुना हँसैत अछि, कोढ़िया सब साँढ़ जकाँ ढेउकी कसैत अछि, मौगी जँ आङनमे ओहुना हँसैत अछि, कोढ़िया सब साँढ़ जकाँ ढेउकी कसैत अछि, मोन होइए तैखन धऽ गर्दनि ममोड़ि दी, चाङुरसँ कोढ़ियाके कोढ़े खखोड़ि ली, तऽ पिहुओ जँ रहितै तऽ हँसैत कनैते। प्रोबेबली ओकरा एखन संतान नहि छै। पिहुओ जँ रहितै तऽ हँसैत कनैत ओ बिठुआ बा चुम्मा पर सूतल जगैत ओ। तब सोचै छी, सोचै छी मीरा की पुछलनि अछि श्यामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ, ढबकल सब आखर कपार परक घामसँ। जय मैथिली। ढबकल सब आखर कपार पर घामसँ, हम तऽ हम की कही, हमसब तऽ एहिना मने जुआ मने एक रति सियान भेलहुँ अहाँ सबक कविता सबके सुनि के, स्पेशली जे स्टाइल अहाँ सबके मंच के मंचीय कविता के जे स्टाइल छै ताहिमे। तऽ से एकर बाद हम श्री कमलकान्त झा संजोगसँ ओ एखने हुनकासँ ओ लेफ्ट भऽ गेला, एतऽसँ हम देख पाबि रहल छी डॉक्टर वीरेंद्र मल्लिक मने एखन कैमराके सोझामे नहि छथि। स्वाभाविक छै, ई लगभग 3 घंटासँ लगभग एकठाम बैसल बैसल कने एक स्वाभाविक छै ई बात। तऽ जा धरि श्री कमलकान्त झा अपना सबके ज्वाइन करता ता धरि हमसब मने फेट कऽ कविता मने अहाँ सबके सुनबै छी। अतिथि लोकनि समयके सदुपयोग करैत हमसब जे हमर जे सब कवि छथि हैदराबादमे तिनका सबके सेहो हम सुनायब, मुदा ओहिसँ पहिले हम चाहै छी जे एक रत्ती हम जरूर मने वेट कऽ लियनि कमल बाबूके, सम्भवतः ओ ज्वाइन करैए वला छथि। तऽ श्री वीरेंद्र मल्लिक, अच्छा, तऽ जाधरि हमर दोसर अतिथि उपस्थित होइ छथि, हम श्री वीरेंद्र मल्लिकसँ निवेदन करै छियनि जे सर अपने हमरा लगैए जे अपने जे पोथी अनलियै से हमरा लगैए जे ओहिमे किछु कविता हेतै, एना हमरा बुझा रहल है। तऽ हमसब जँ आइ सुनि सकितहुँ किछु कविता तऽ ई हमरा सबके लेल उपलब्धि होइतै। अच्छा अच्छा। और कैस और कहियौ किनको कहऽ के लेल। अपना सबक संगे जुड़ल तऽ छथि, मुदा हुनकर वीडियो नहि आबि पाबि रहल है। श्री कमलकांत सरक वीडियो नहि हमसब देख पाबि रहल छी। सर एखन जतऽ छथिन जयनगरमे रहै छथिन। 3 घंटामे 2 GB बड़ बेसी नहि होइ छै, तऽ हमरा लगैए जे से जाधरि पुनः कोनो व्यवस्था कऽ कऽ अपना सब संगे जुड़थि ताधरि हम हैदराबादके जे हमर किछु कवि सब छथि तिनका सबके अहाँ सबक सोझाँ प्रस्तुत करै छी। ताहिमे एखन तकके कार्यक्रम जे छलए से पूरा पुरखाहा कार्यक्रम छलए, खाली पुरखे खाली पुरखे। तऽ से हम हैदराबादके शुरू करै छी। हमर हैदराबादके एकटा कवियित्री श्रीमती शारदा झासँ। श्रीमती शारदा झा हैदराबादमे रहै छथि सपरिवार। हैदराबादक एकटा स्कूलमे हायर सेकेंडरीमे अंग्रेजीके विभागाध्यक्ष छथि, अंग्रेजी पढ़बै छथिन बच्चा सबके। तऽ हुनकासँ मैथिलीमे हुनकर 2टा पोथी प्रकाशित छनि कविताके, एकटा हिन्दीमे प्रकाशित छनि कविताके, तेसर पोथी सेहो 2019 में शायद आयल रहै। तऽ से तऽ कुल मिलाकऽ 3-4 टा किताब लगभग श्रीमती शारदा झा के अपना सब लग उपलब्ध है कविता के। हुनकासँ हमर ई निवेदन जे ओ अपन किछु कविता सुनाबथि हमरा सबके। सब विद्वजन के हमर सादर प्रणाम। हमर पहिल कविताक शीर्षक अछि अपन कविताक खोजमे। बिसरल जा रहल छी जीवाक आस भरोस। प्रेम रहित जीवन में क्रांतिक कोन अर्थ। बिसरल जा रहल छी जीवाक आस भरोस। प्रेम रहित जीवन में क्रांतिक कोन अर्थ। विक्रांत काल में लुप्त भेल हमर कविता तकनेहो भेट नहि रहल अछि। आक्रोश में भेटत कि मृत्यु में, कतऽ हेतै ओकर ठाम, से कहब अछि कठिन। एहि चुप्पीक चित्कार में औनायल मोन अहोरिया कटैत अछि। गहन निद्रा में देखल स्वप्नक टूटब सँ पहिने जोगा कऽ राखि लेबऽ चाहैत छी अहाँक चुम्बन अपन अवचेतन मोनक कोनो कोन मे, जे हेरा ने जाय हमर कविता जकाँ। जहिया अहाँ कहलहुँ लिख दिअ अपन कविता हमर ठोर पर, हम राखि देलहुँ अपन हृदयक सबसँ कोमल भाव, लिखलहुँ कविता मे प्रेम। जहिया अहाँ कहलहुँ लिख दिअ अपन कविता हमर ठोर पर, हम राखि देलहुँ अपन हृदयक सबसँ कोमल भाव, लिखलहुँ कविता मे प्रेम। हम अपन चुम्बनक संग अहाँके सौंप देब जहिया ताकब अहाँ अपन मोन हमर कविता मे। हम बुझि नहि सकल रही, हम बुझि नहि सकल रही ओ अहाँक प्रेम छल आकि प्रलय काल मे जीवन बचेबाक ब्योंत। कविता मे जीवन मूल्य बचाओल जायत से तऽ भरिसक बुझल छल। कविता मे जीवन मूल्य बचाओल जायत से तऽ भरिसक बुझल छल। कविते मे बाँचल रहत हमर प्रेम सेहो, से आब बुझलियै। अहाँक ठोर पर ताकब अपन कविता हैत हमर जीवनक सबसँ पैघ क्रान्ति। अहाँक ठोर पर ताकब अपन कविता हैत हमर जीवनक सबसँ पैघ क्रान्ति। अपन दोसर कविताक शीर्षक भोर। चारू कात पसरल अन्हार, चारू कात पसरल अन्हार, अन्हार मे नुकायल भयक चांगुर, नोचि लेबाक लेल घात लगौने, बचि कऽ निकलि सकब, बचि कऽ निकलि जायब असंभव। सौंसे देह शोणितायल, निराशाक नछोड़ सँ घायल हृदय, हृदय मे जाँतल इजोतक स्वप्न, स्वप्नक मृत्यु पर नचैत भय, भय सँ झमारल कला संगीत आ चारू कात पसरल अन्हार। चारू कात पसरल अन्हार, अन्हार मे बाट भोतियायल न्याय, अन्हार मे बाट भोतियायल न्याय, न्यायक रस्ता पर उगल काँट कूस, खूने खुनाम भेल तरवा, मुदा आँखि सँ नोर निपत्ता। प्रजातंत्र मे गांधारी बनल न्याय, बौक समाजक उग्र भीड़ मे हेरायल आँखि मे उतरल तरवाक पीड़ा, पीड़ाक अंतस सँ पनगैत जीवन, पीड़ाक अंतस सँ पनगैत जीवन, जीवन मे न्यायक आस, आस सँ जन्मैत कविता, मुदा चारू कात पसरल अन्हार, चारू कात पसरल अन्हार, अन्हार मे मिज्झर भेल सब रंग, अन्हार मे मिज्झर भेल सब रंग, जीवनक हरियर रंग ऊसर, ऊसर मे निपत्ता होइत नील रंग, नीलक नील रंगक आकाश मे झलकैत भूख, नील रंगक आकाश मे झलकैत भूख, नेनपनक असंख्य झामर मुख, थाकल आँखि मे इन्द्रधनुषक रंग, इन्द्रधनुष सँ हेरायल हरियर आ नील, हरियर आ नील मिल बनबैत कारी, कारी जे अछि अन्हारक रंग, चारू कात पसरल अन्हार। अन्हार मे रोपबाक अछि सुरुज, अन्हार मे रोपबाक अछि सुरुज, उतारबाक अछि इजोरियाक चान, खोलबाक अछि खिड़की बसातक लेल, जाहिसँ स्वतंत्र होइ स्वप्न, न्याय, जीवन आ जीवनक सबटा रंग। जीवय कला, संगीत आ कविता, अन्हारसँ निकले एकटा सृजन भोर। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद अहाँके सेहो, एहिमे हमरा सबके कविता अपन सुनेलहुँ ताहिके लेल। आ हमरा लगैए जे आब हमसब एक बेर डॉक्टर वीरेंद्र मल्लिक लगमे चलियनि आ हुनकासँ कविता सुनी, तकर बाद किछु स्थानीय कविता रहल छथि जिनकासँ सुनब। समय चूँकि आब हमरा लगमे मैक्सिमम 20 मिनट अइ अपना सब लग, एहिमे सबटा समावेश करैत अपना सब आगू बढ़ब। अपन सब कविता सुनी, एक आधटा कविता श्री डॉक्टर वीरेंद्र मल्लिक। हम सुनाबी? जी जी। हम तऽ सुनऽ के लेल आयल छी। हमहूँ सब सएह करऽ आयल छी, पहिले हम सब कऽ लै छी। अच्छा, एकटा हम देश के जे अवस्था छै हमरा दृष्टि में रहलै एखनो, तऽ ओहिके संदर्भ में एकटा कविता सुना दै छी। शीर्षक छै सेल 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 सेल, बिक्री बिक्री, मतलब जे कहै छियै। सांसद सुनल जाय, सांसद बिका रहल अछि सस्ता आजुक हिंदुस्तान में, सांसद बिका रहल अछि सस्ता आजुक हिंदुस्तान में, देशक जनता सूति रहल अछि तेल ढारि कऽ कान में। सांसद बिका रहल अछि सस्ता आजुक हिंदुस्तान में, देशक जनता सूति रहल अछि तेल ढारि कऽ कान में। खुलेआम आइ सब किछु होइए, खुलेआम आइ सब किछु होइए लोकतंत्र के नाम पर, खुलेआम आइ सब किछु होइए लोकतंत्र के नाम पर, भ्रष्टाचारक धूम मचल अछि की दिल्ली की गाम पर, भ्रष्टाचारक धूम मचल अछि की दिल्ली की गाम पर। ऊपरसँ नीचा तक, ऊपरसँ नीचा सब एक्के, ऊपरसँ नीचा सब एक्के लुटवा केर फिराक में, ऊपरसँ नीचा सब एक्के लुटबा केर फिराक में, लूट खसोट मचल अछि सबतरि, सब सब खयबा के नाम ताक में, ऊपरसँ नीचा सब एक्के लुटबा केर फिराक में, लूट खसोट मचल अछि सबतरि, सब खयबा के ताक में। नारी नांगट, नारी नांगट भेल अछि जमि कऽ, नारी नांगट भेल अछि जमि कऽ नव फैशन के नाम पर, नारी नांगट भेल अछि जमि कऽ नव फैशन के नाम पर, महिला आरक्षण लटकल अछि किछु नेता के मकान पर, महिला आरक्षण, महिला आरक्षण लटकल अछि किछु नेताक मकान पर। नोटक बंडल केर प्रदर्शन, नोटक बंडल केर प्रदर्शन संसद भवनक कक्ष में, नोटक बंडल केर प्रदर्शन संसद भवनक कक्ष में, और बोल तोल आ शोर मचल अछि, बोल तोल आ शोर मचल अछि जमके पक्ष विपक्ष में, बोल तोल आ शोर मचल अछि जमके पक्ष विपक्ष में। नढ़िया दल पहुँचल अछि दिल्ली, नढ़िया दल पहुँचल अछि दिल्ली बाघ सिंह केर भेष में, नढ़िया दल पहुँचल अछि दिल्ली बाघ सिंह केर भेष में, आ बाहुबली पूंजीपति नेता, बाहुबली पूंजीपति नेता साँढ़ बनल अछि देश में बाहुबली पूंजीपति नेता। साँढ़ बनल अछि देश में सांसद बिका रहल अछि सस्ता आजुक हिन्दुस्तान में। देशक जनता सुति रहल अछि तेल ढारि कऽ कान में। देशक जनता सुति रहल अछि, देशक जनता सुति रहल अछि तेल ढारि कऽ कान। बहुत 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 धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। आब सोझे चलै छी हम अपन महासचिव लग, श्री मनोज शांडिल्य लग, हिनकर किछु कविता हम सब सुनब। आप सुनाउ और के सब सुनै छथि, खत्म अछि। जी, तऽ आमंत्रित छथि आब अगिला कवि श्री मनोज शांडिल्य। मनोज शांडिल्य हैदराबाद में रहै छथि सपरिवार, देसिल बयनाक महासचिव छथि, एकटा एम एन सी बैंक में छथि, बैंकर छथि। आ हिनकर एखन धरि लगभग 4-5 टा पोथी प्रकाशित छनि। सूरजक छाहरि में पहिल पोथी रहै, आ एखन हाल हाल में जे एकटा गजल संग्रह आयल है से एखन धरिक ओ मने अंतिम पोथी अइ। तऽ ई सूरजक छाहरि से एखन तक के जे गजल के यात्रा छै तिनकर कवि श्री मनोज शांडिल्य के हम आमंत्रित करै छियनि आइ सुनाबऽ लए। हालांकि हमर विशेष निवेदन तऽ हरदम रहल है, चूँकि हमरा अपन छोट भाय वाला ई मान सम्मान देने छथि, हमर तऽ कनि एक रत्ती जबरदस्तियो रहैया जे हम गजले सुनब, मुदा आब जरूरी तऽ नहि छै दर्शकवृंद जे सबठाम जरूरी चलबे करे, सबठाम जिद चलबे करे, मुदा तैयो ई हमर ई अथी अइ जे हम गजलो सुनब, से बात तऽ तै निवेदन अथी के संग हम आमंत्रित करै छियनि आ श्री मनोज शांडिल्य के। बहुत धन्यवाद गुंजन जी, अहाँ निवेदन कऽ देलहुँ गजल के, आ गजल लऽ कऽ हम प्रस्तुत नहि छी, कनि पेश में दऽ देलहुँ, कनि पहिले सूचित केने रहितहुँ तऽ कनि तैयारी केने रहितहुँ। तथापि हम गजलो के निवेदन केने छी। नहि, समय समय के अभाव छै, 15 मिनट बाँचल अइ, तऽ ताहि दुआरे फेर हम सबसँ सुनबाक अछि। हम प्रयास करै छी एकटा छोटे आकार के एकटा कविता, तखन यदि कनिको समय रहि गेल तऽ हम एकटा गजल पढ़ि देब। उपस्थित सब गणमान्य के एवं ऑनलाइन आयोजन से जुड़ल समस्त श्रोता दर्शक वृंद के हम प्रणाम करै छी। अपन कविता शीर्षक पाहुन प्रस्तुत करै छी अपने सबक समक्ष। आइ बड्ड अबेर से टूटल निन्न, आइ बड्ड अबेर से टूटल निन्न, आ होइते सज्ञान भेल छी फिरिसान। माथ में हहाइत डेराउन प्रश्न सभक भीषण बिहाड़ि सँ। अहल भोरे आयल छलथि किछु पाहुन सब, अहल भोरे आयल छलथि किछु पाहुन सब, हमरा सूतल देख छोड़ि गेल छलथि अपन किछु निशान। उठिते देखलहुँ ओछाओन पर पसरल उजड़ल उपटल गाछ बिरीछ, डायनामाइट सँ राइ छित्ती भेल पहाड़क सहस्रो खंड, पोखरि डबराक कतेको प्रेत नचैत, प्रदूषित वायु ओतऽ कात मे खोखैत, मोबाइल टावर सँ लटकल कार कौआ आ बगराक लहास, गंगा नर्मदाक विलुप्त होइत विश्वास। सिरमा लग दहा कऽ आबि गेल छल कोटिशः मृत समुद्री माछ, आ गेरुआ तर मे भेटल समस्त वन्य प्राणीक हस्ताक्षरित जीवित रहबाक मूलभूत अधिकारक लेल आवेदन पत्र। की देखैत रही निन्न सँ जगलाक बादो स्वप्न, की देखैत रही निन्न सँ जगलाक बादो स्वप्न, ओ हमर ओछाओन छल आ कि बीच शहर में तिख रौद में सेकाइत कब्रिस्तान। नहि नहि, किन्नौ नहि छल ओ स्वप्न, अवश्य आयल रहैत पाहुन सब करबाक लेल हमरा सँ मारिते रास प्रश्न, रहैत धरि बेस संस्कारी, निन्न में नहि देलनि विघ्न, चुपचाप पैस जाइत गेलाह मस्तिष्क में आ उठौने छथि प्रश्नक भयाओन बिर्रो। आ हम एहि बिहाड़ि में छी पटका रहल निरंतर, आ हम एहि बिहाड़ि में छी पटका रहल निरंतर, उत्तर अछैतो छी 16 आना निरुत्तर, उत्तर अछैतो छी 16 आना निरुत्तर। बहुत धन्यवाद। आब अहाँके आग्रह हम प्रयास करै छी एकटा किछु जी दक्षिण गजल। ई अहाँके चूँकि ई निवेदन अहाँ से आयल है गुंजन जी, अहीं के पसिन्नक एकटा से हम संजोग से ओही पर वएह पन्ना उठौलहुँ तऽ वएह पन्ना आयल सामने। तो बटल ही नेह तोरे घाह देलको भाई रो, तो बटल ही नेह तोरे घाह देलको भाई रो, नीक दऽ कऽ नीक भेटतौ के कहलको भाई रो। जेठ तोरा राखि लेलको छोट रखलक माय के, जेठ तोरा राखि लेलको आ छोट रखलक माय के, घर घराड़ी संग तोरो बाँटि देलको भाई। औढ़ में लऽ जा तोहर ईमान जे कीनल गेलो, औढ़ में लऽ जा तोहर ईमान जे कीनल गेलो, कान में चुपचाप कहि दे की बुझेलको भाई रो। जाति धर्मक नाम पर जँ वोट के बेचलें तखन, जाति धर्मक नाम पर जँ वोट के बेचलें तखन, दोष ओकरा दै छही से के ठकलको भाई रो। आब कन नहि की हेतौ जँ छोड़ि खोता उड़ि गेलो, आब कन नहि की हेतौ जँ छोड़ि खोता उड़ि गेलो, तों सिखेलही जे ओहो ओतबे सिखलकौ भाइ रो। कान मे दऽ तूर निर्माणक कथा अंठा देलनि, कान मे दऽ तूर निर्माणक कथा अंठा देलनि, ध्वंस केर खिस्सा कहै जे के सुनेलकौ भाइ रो। जीवनक ई न्याय छै जहिये बिसरलें माटि के, ई अंतिम छै जे जीवनक ई न्याय छै जहिये बिसरलें माटि के, माटि यही पर धप्प दऽ तहिये खसलकौ भाइ रो, माटि ये पर धप्प दऽ तहिये खसलकौ भाइ। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। बहुत धन्यवाद अहाँके सेहो, विशेष एहि रूपसँ जे दूटा जे हमर आग्रह सेहो, हमर आग्रहक मान सेहो रखलियै आ समयक मान सेहो रखलियै, बहुत धन्यवाद। आब हम गुंजन जी, आब अहाँ किछु कही ताहिसँ पहिले आब ई कनि हमरा ई मौका देल जाय जे अपन नवीनतम पीढ़ी एकटा अत्यंत महत्वपूर्ण आ ओजस्वी ऊर्जस्वी कवि हमरा सभक बीच छथि। आइ बड़ी कालसँ एहि हमर ई आयोजनके ई सम्हारने छथि, एकर संचालन कऽ रहल छथि आ एकदम निर्बाध रूपसँ जे छै समान भावसँ मुस्कियाइत बहुत सुन्दर से ई अपन काज कऽ रहला अछि। तऽ हम ई सौभाग्य अपन हाथमे लेबऽ चाहै छी, हम आमंत्रित करऽ चाहै छी अपन अनुज कवि मैथिली नवीनतम पीढ़ी में ओजस्वी श्री गुंजन श्री के जे ओ अपन कविता हमरा सबक बीच प्रस्तुत करत। हम एकटा कविता सुनबै छी। हमर हमर पोथीमे ई कविता सेहो अइ, संजोगसँ आइ ओ दिनो छै, तऽ हम ई कविताके शीर्षक अइ यात्री बाबाक लेल। अइयो बाबा, कोना बुझलियै अहाँ जे एक दिन मठ आ मठाधीश सब गछारि लेतै साहित्यके? कोना बुझलियै अहाँ जे एक दिन मठ आ मठाधीश सब गछारि लेतै साहित्यके, बना लेतै बपौती, करऽ लगतै निषेध नवतुरियाक स्वच्छन्द अबरजातके साहित्यक डीह पर? जे दऽ देलियै पहिने रक्षा सूत्र नवतुरिया आबऽ आगाँ। बढ़िया। देखियौक ने, देखियौक ने अहाँक ललकारा पर उठल अछि घनेरो कवि आ ढौरैत अछि समयक फाटल नुआ पर अपन विचारक रंग बिरही अरिपन, निर्द्वंद, निश्चिंत आ निर्भय भऽ कऽ। अहाँक जे तानसेन आ रवि वर्मा रहथि, आब नहि छथि ओहन। जेहन अहाँ छोड़ि गेल रहियनि, आब तेहन नहि छथि। आब तऽ ओ समस्त पृथ्वीक रकबाकेँ जोति कोरि उपजा देने छथि अपन सेहन्ताक धान सब ठाम। ई ई धान ओ धान नहि थे बाबा। ई धान ओ धान नहि छै बाबा जकरा केओ उसीन कऽ साँठि लेतैक अपन कोठीमे। ई धान तऽ ओ धान छैक, ई धान तऽ ओ धान छैक जे बाउग कयल जेतै समस्त पृथ्वी पर आ पृथ्वी हरियर कचोर भेल जेती क्रमशः दिनानुदिन। आ से होइते रहती आब सदा सर्वदाक लेल, सदा सर्वदाक लेल। बहुत बढ़िया, सुंदर गुंजन जी, लाजवाब। तऽ से ई एकटा कविता हम सुनेलहुँ। आब हमरा लगमे एकटा आओर हमर कवि छलाह जे नहि जुड़ि पाबि सकल छथि, जागृति मंडल जी। हुनकर हुनकर एकटा मैसेज प्राप्त भेल जे इंटरनेट कनेक्शनके डेटा खतम भेलाके कारणे ओ नहि जुड़ि सकलाह। बहुत सुन्दर गीत लिखै छथि, हैदराबादमे रहै छथि। हुनकर ओ मने अन्नपूर्णा छथि हमरा सभक हैदराबादमे कोनो कार्यक्रमक, तऽ से हमरा ई कचोट होइए जे ओ नहि एखन उपलब्ध भऽ छथि। से आब हम कार्यक्रमक एकदम अन्तिममे आयल छी। ई धन्यवाद ज्ञापनक बेर अइ। धन्यवाद ज्ञापन जे करितथि से एखन धरि नहि हमरा सबके उपलब्ध भऽ सकलाह। ओ गाममे छथि आ गाममे एखन ओ कनेक्ट नहि कऽ पाबि रहल छथि। तऽ इहो अवसर हम उचैंग लै छी आ सब गोटेके हम धन्यवाद दी। धन्यवाद हम की देब, हमरा सब लग अछिए की जे हमसब धन्यवाद देब। ई ऑनलाइन वलामे तऽ बस समयटा अपनेके लेल अछि। हम एहिसँ पहिले कि विधिवत रूपसँ धन्यवाद ज्ञापन करी, पछिलो कार्यक्रममे हम इएह कहने रही, एहियो कार्यक्रममे ई कहि रहल छी जे ई जे आयोजन छै से हमसब बस अपन जे हमर एकटा निरन्तरता अइ तकरा बनाबऽके लेल ऑनलाइनमे रखने छी। हमर जे जे अतिथि पूर्वमे आमन्त्रित छथि से जँ समय साल दिन दुनिया नीक हेतै, जहिया हेतै आ हेबे करतै, हमसब उम्मीद राखी जे हेबे करतै, तहिया एहि सब अतिथिके हमसब बजा कऽ अपना एहिठाम हैदराबादमे हमसब एकटा पुनः कार्यक्रम करब। इहो सम्भव छै जे जहिया दिन दुनिया नीक हेतै हम अपन सब अतिथिके एके बेरमे बजायब आ 2 दिनक कार्यक्रम करब, इहो सम्भव छै हमसब। लेकिन जे गोटे ऑनलाइनमे आयल छियै से अपन एखने हम अपनेसँ गछा लैत छी जे अपने सब गोटे जरूर एबै जहन हमसब ई फिजिकल प्रोग्राम करऽ लगबै तखन। आ से हम ई अपन मने चूँकि हम सबसँ एतऽ छोट छी, हम अपन ई अधिकार बुझै छी, हम अपन ई डिमांड रखै छी अहाँ सबक सोझाँ जे हमर जतेक अतिथि छी से हम जहिया फिजिकल कार्यक्रम करब हमसब हैदराबादमे अपने लोकनि एबै। तऽ से कहैत हम बहुत धन्यवाद और प्रणाम निवेदित करै छियनि अपन आदरणीय दादा श्री बुद्धिनाथ झा के, जे जहिया हमसब जन्मल नहि रही तहिया मंच पर की कविता मैथिलीके होइ छलै से ठाढ़ केनिहार व्यक्तित्व छथिन। आ हैदराबाद देसिल बयनाके परिप्रेक्ष्यमे जँ कही तऽ सब साल कोनो भी परिस्थिति होइ, किछुओ होइ, अपन उपस्थिति रखलखिन हेँ सब तरहे, से अपन उपस्थिति देलखिन हेँ, सहयोग देलखिन हेँ, आशीर्वाद देलखिन हमरा सभक, हमरा सबके, ताहि लेल बहुत आभारी होइ छी हमसब। हम धन्यवाद दै छियनि श्री कमलकान्त झाके, जे सर एखन नहि छथि एवेलेबल स्टूडियोमे, तऽ से ओ हुनको धन्यवाद दै छियनि जे हमरा सबके अपन समय देलनि। 21 सप्ताहमे अपन ओ लेख लिखलनि, हमरा सबके ओ लेख हमरा सबक संग शेयर केलनि, अहाँ सबक संग सेहो ओ प्रवचन केलनि। एतेक कम समयमे अपन समय दऽ कऽ हमरा सबक संग पुरलनि, ताहिके लेल बहुत धन्यवाद। हमर सबक आग्रहके स्वीकारलनि तकरो बहुत धन्यवाद। अजुका मुख्य अतिथि डॉक्टर वीरेंद्र मल्लिक के सेहो बहुत आभार, जे विपरीत परिस्थिति के रहितो, पारिवारिक समस्या के रहितो हमरा सबक संग एतेक काल धरि बैसल रहला, अपन वक्तव्य यात्री जी पर अपन रखलनि, आन आन अतिथि पर सेहो, आ अंत में कविता सेहो हमरा सबके सुनेलनि, तऽ से हुनका एहि लेल बहुत बहुत आभार जे ओ अपन समय देलनि आ हमरा सबके आयोजनमे अयलनि। सर, हम जेना पहिले कहलहुँ जे हम मानि अहाँ हाँ हाँ कही वा नहि, हम मानि लेने छी जे आब जहिया हमसब कार्यक्रम करब अपने जरूर हैदराबाद एबै। तऽ से बहुत आभार अपनेके जे अपने अपन समय देलियै एहि कार्यक्रमक लेल। हमर जे कवि सब छलाह तिनका हम धन्यवाद दियै। ओहिसँ पहिले हमर अध्यक्ष अपने आइ बहुत बेर आइ चर्च भेलैए धूरी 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 कविता संग्रहके, हमरा ई कहैत हर्ख होइए जे देसिल बैनाके जे धूरी छथिन से हमर आदरणीय अध्यक्ष श्री चंद्रमोहन कर्ण छथि। तऽ हुनका एहि धूरीके सेहो बहुत आभार व्यक्त करबाक प्रयास करै छी हम, किएक तऽ बस प्रयासे टा कऽ सकै छी जे ई जतेक अपने देखै छी हमसब तऽ ओ मने मने ओकरा अहाँ एना कही जे अरिपन रांगल रहै छै, हमसब पीढ़ी पर आबि कऽ बैस रहै छी। तऽ ई सभटा ओरियान करयवला ई सभटा जतेक चीज अपने देखै छियै, पत्रिका वा अतिथि वा सभ चीज, एहिमे अपन बहुत समय दऽ कऽ अपन सभटा ऊर्जा लगा कऽ ई सभटा आयोजनके सरंजाम करबाक लेल हम बहुत आभारी होइत छी आदरणीय अपन अध्यक्ष श्री चंद्रमोहन कर्ण जी के। तदुपरांत जे हमर आइ स्वागत भाषणक लेल श्री चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर झा छलाह। चंद्रशेखर जी हैदराबाद में वैज्ञानिक के पोस्ट पर भारत सरकारक संस्था में पोस्टेड छथि, तऽ से ओ हमर सभक वैज्ञानिक आ संस्था के उपाध्यक्ष श्री डॉक्टर चंद्रशेखर झा के प्रति सेहो हम आभारी होइ छी, हुनका धन्यवाद दैत छियनि जो अपन समय देलनि आ स्वागत भाषण केलनि। तदुपरांत हमर जे अजुका कवि सब छथि, ताहिमे किछु किछु कवि हम अपने लोकनिक सोझाँ नहि राखि सकलहुँ हँ, हमरा एक बातके कचोट अइ। श्री जागृति मंडल, श्री शंभुनाथ झा जी, ईसब जँ जँ सुना सकते, जँ हमसब सुनि सकतहुँ तऽ एकटा नीक विषय होइतै। दीपक जी आदि जिनकर नाम छूटि रहल अइ हमरासँ, से हमर व्यक्तिगत अक्षमता अछि, तऽ से हमरा क्षमा करी। सब गोटे देसिल बहिना परिवारक जे गोटे छी, से जे उपलब्ध रहलहुँ हेँ, से जे सहभागी रहलहुँ हेँ, से प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष जे कोनो अपना कारणसँ अपने हमरा सबके सहयोग केलहुँ आयोजनक लेल, सभक प्रति आभारी होइ छी। अजुका सब कविके प्रति आभारी होइत छियनि। आ अन्तमे फेसबुक यूट्यूब पर जतेक गोटे देखलहुँ हेँ, हमरा लगमे लगभग 150 सँ बेसी कमेंट, जाहिमे हम 150 सँ बेसी लोकक कमेंट यूट्यूबमे जे केने छथि या फेसबुकमे जे केने छथि, ताहिमे बहुत रास नाम छै। हम सभक नाम, ई हमर अक्षमता अइ जे हम सभक नाम नहि लऽ सकै छी एखन सब गोटेके, मुदा किछु नाम हम जे मने हमर सभक जे गार्जियन छथि तिनका सभक लेबऽ चाहब। डॉक्टर भीमनाथ झा, ओ भीम बाबू लिखलनि हेँ अपन आशीर्वचन: देसिल बैना श्रद्धा समर्पणक थिक ऐना, चमकै नैना, दया चंद्र रथ ई ठमकै ना। तऽ से भीम बाबू ई लिखलखिन हेँ। हम प्रणाम निवेदित करै छी, धन्यवाद अपनेके करी से एखन तऽ योग्य हमसब भेल नहि छी, तऽ बहुत प्रणाम। डॉक्टर प्रमोद कुमार, मनोज झा, श्री सियाराम झा सरस, डॉक्टर अरुणा चौधरी, श्री हितनाथ झा, डॉक्टर अनमोल झा, वीरेंद्र कुमार झा, केशकर बाबू, आदरणीय केशकर बाबू के 2-3 टा कमेंट, तऽ से हुनका 2-3 बेर बहुत प्रणाम निवेदित और धन्यवाद। तऽ रूपम झा, मनोज झा, श्रीधरम, और एहिके अतिरिक्त अमरनाथ झा, प्रदीप बिहारी, लाइव नाद कऽ के एकटा चैनल अइ ताहिसँ कमेंट हमरा आयल, आशुतोष मिश्रा, निभा पाठक, सुनील कुमार चौधरी, अशोक झा, दीपक झा आदि आदि जतेक गोटे जिनकर नाम हम नहि लऽ पाबि रहल छी। परमेश्वर झा प्रहरी जी, मैथिलीक एकदम नवोदित लेखक, उम्रमे बहुत सीनियर मुदा नवोदित लेखक से परमेश्वर झा प्रहरी, ओ लगातार एक्टिवली कमेंट करैत रहला हँ, तऽ से हिनका सभक प्रति हम बहुत आभारी छी। जिनकर किनको नाम छूटि गेलै तिनका लेल हम क्षमा प्रार्थी छी। बहुत रास कमेंट, हम ओतेक नाम नहि एखन पढ़ि सकल छी, हमर अक्षमता अइ, हमरा कृपया क्षमा करी। कोरोनाक समय छै, एखन देश दुनिया ओतेक नीक नहि भेलैए जतेक नीक एकरा हेबा। जी जी प्लीज। गुंजन जी, क्षमा सहित कनि हम बीच में टपकि पड़ेलहुँ। अहाँ कार्यक्रमक समापन करी ताहिसँ जस्ट पहिले हम धन्यवाद देबऽ चाहबनि बौआ अनिंद्या के जे गोसाउनी गीत हमरा सबके सुनेलनि, आर संपादक मंडल दिससँ विशेष रूपसँ हम धन्यवाद देबऽ चाहै छी अपन प्रत्येक ओहि लेखक के जे एहि अंकक लेल अपन रचना हमरा सब लेल पठेलहुँ, एवं ओहि समस्त लेखक सब लेल जे आइ तक हमरा सबके पठबैत आबि रहलहुँ हेँ। आ ई आग्रह रहत जे आगुओ अपने लोकनि हमरा सबके एहिना समर्थन करैत रही। आर अंत में हम धन्यवाद हुनको सबके देबऽ चाहब जिनका लोकनि के आर्थिक सहयोगसँ विज्ञापनक माध्यमे हमर सबके निरंतर रूपसँ ई पत्रिका निकलैत रहैया। तऽ ई कनि बीच में हम कनि टपि गेल रही, लेकिन धन्यवाद हिनका सब गोटे। जी उचित कहलियै, हमरा से छूटै छलै, उचिते ठीके बात। तऽ से सभक प्रति जे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रूपसँ एहि कार्यक्रममे सहयोगी रहल छी जे कोनो माध्यमसँ, सभक प्रति हम नत सिर भऽ कऽ अभिवादन अपने लोकनिक आभारी होइत छी। आ निवेदन करै छी जे एखन कोरोनाके ओतेक स्थिति ठीक नहि भेलैए, कृपया अपन घरमे रहियौ, कृपया अपन ध्यान रखियौ, अपन लग पासके ध्यान रखियौ। किएक तऽ अपने सभगोटे जँ बाँचल रहबै, सभ हम सभगोटे एकठाम स्वस्थ आ सम्पूर्णतासँ उपलब्ध रहबै, तखने हमसभ फेर एक बेर कहियो फिजिकल प्रोग्राममे उपलब्ध भऽ सकब, मुँहामुँही एक दूसराके देख सकब, स्पर्श कऽ सकब, स्पर्शक अनुभूति लऽ सकब। तऽ से ताहि अनुभूतिके लेल आशान्वित होइत एहि भविष्यक प्रति सब गोटेके शुभकामना प्रेषित करैत नमस्कार, प्रणाम, अपन अपन ध्यान रखियौ, शुभ रात्रि। जय गुरु, जय गुरु।